प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर। आर एखन जेना चलि रहल अछि जे हमर सबके वार्ता चलि रहल अछि, वार्ता यात्रा कहि सकै छियै एकरा। ओ पाठशालामे जे प्राथमिक शिक्षामे जे मैथिली एलैए तकर इर्द गिर्द जतेक लोकसँ हमसब बात कऽ सकै छियनि, कियाकि स्टेक होल्डर्स कएटा छथिन, अभिभावक छथिन, जे जतेक लोक भी पब्लिक डोमेनमे छथिन, लेखक छथिन, सब छथिन जिनका ई निर्णय लैके छनि जे राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 जे एलैए ओ नीक छै, बेजाय छै, केहन छै, आर तकर बाद जे छै से अपन बच्चा सबके लेल निर्णय लैके छनि। खास कऽ कऽ जे सामाजिक सञ्जाल जे छै, सोशल मीडिया पर जे एकर तरह तरह के एहि उपक्रम में जे बात सब आबि रहल छै, जे चिंता सब आबि रहल छै, ओ चिंता सब किछु बहुत वाजिब छै। ओ चिंता सब तरह तरह के छै और ओकर बारे में जे छै से हमसब सेहो गप करब। हमरा सबके संग दूटा अतिथि छथि, पर हमसब अपन वार्ता शुरू करी ताहिसँ पहिने जे छै से यात्री के एकटा 4 लाइन पढ़नाइ, यात्री जी के लिखल जे छनि बाबा के 4टा लाइन पढ़नाइ जे छै से बहुत नीक उचित बुझि पड़ि रहल अइ। जे ओ कहै छथिन, तानसेन कतेक, रवि वर्मा कतेक, घास छिलैत बागमती के कछेर में, कालिदास कतेक, विद्यापति कतेक, छथि हेरायल महिबासक बहिष्पारक हेर में। तऽ ई जे यात्री के कथन छनि जे जँ सही शिक्षा भेटल रहिते तऽ बागमती के कछेर में आर महिषबारक हेर में जे हमर सबके विद्यापति आर हमर सबके कालिदास, हमर सबके तानसेन आ रवि वर्मा जे सब हेरायल छथि, संभवतः ओ सब ऊपर आबि सकै छलथि हेँ, संभवतः ओ सब जे छै से सब अपना आपके बेहतर साबित कऽ सकै छलथि हेँ, आर नीक कऽ सकै छलथि हेँ, अगर हमर सबके शिक्षा व्यवस्था जे छै से सुचारू तौर पर रहितै आ नीक रहितै, जकरा कहै छियै हमसब वैश्विक स्तर के रहितै, एकटा ग्लोबल स्टैंडर्ड जे आइ काल्हि बनि रहल छै ताहि पर रहितै, तऽ संभवतः हमरो सबके ओतऽसँ कएटा रवि वर्मा, कएटा तानसेन, कएटा आर कालिदास आ कएटा आर जे छै से विद्यापति निकलि सकैत रहथिन। एहि सबके संदर्भ में बात करे के लऽ कऽ जे छै से हमरा सबके संगे आइ रहता श्री राज झा, जे रेडियो मधुबनी जे छै से ऑपरेट करै छथि आर कम्युनिकेशन स्पेशलिस्ट छथि ओ, आर नारायण झा, नारायण झा जे छै से रहुआ संग्राम में जे छै से शिक्षक छथि विद्यालय में एकटा, और मैथिली पर जे छै से हुनकर खास हस्तक्षेप छनि। एखन नव लोक छथि, मैथिली में अपना आपके काज कऽ रहल छथि, तऽ ताहि दुआरे एहि दुनू अतिथि सने जे छै से हम इन दुनू अतिथि के आमंत्रित करब आर संग में जे छै से हमसब हिनका सबसँ वार्ता करब। अपने सबके स्वागत है दुनू गोटे के, राज जी आ नारायण जी। आर राज जी से तऽ हमरा लगैया जे मचान खूब नीक जकाँ परिचित हेतनि जे राज जी केना जे छै अपन बहुत नीक जे छै से हस्तक्षेप करैत रहै छथिन, बहुत सारा रास जिज्ञासा रहै छनि हिनका, तऽ बहुत रास माछ के लऽ कऽ, मखान के लऽ कऽ, बहुत रास गप के लऽ कऽ जे छै से मने बहुत समय जे छै से गाइड केने छथिन मचान के सदस्य सबके। अहाँके बहुत बहुत स्वागत। नारायण जी जे छै से बहुत नीक समीक्षात्मक अथी में रूप में जे छै से एखन उतरल छथि आर मैथिली के लऽ कऽ काफी एकटा जैसे कहि सकै छी गंभीर व्यक्ति, काज करे वाला व्यक्ति के तौर पर जे छै से हमसब जानै छियनि आर हुनकर लंबा चौड़ा परिचय छनि। विशेष स्वयं बतेता जे मैथिली में किया छथि, केना छथि, हुनकर की भूमिका छनि। हमसब बातचीत शुरू करऽ चाहै छी राज जी सँ। जहन ई शिक्षा नीति, राष्ट्रीय शिक्षा नीति के घोषणा भेलै आर एकटा स्पेस नजर एलै, एकटा एकटा लागलै जे शायद मातृभाषा के लऽ कऽ जेना ई 2020 के राष्ट्रीय शिक्षा नीति एकरा बहुआयामी बनाबऽ चाहै छै, एकरा कनि प्लूरल बनाबऽ चाहै छै और ओतऽ एकटा स्पेस क्रिएट कयल गेलै। हमरा सबके सामने सामने सबसँ पैघ प्रश्न ई उठल जे हमर सबके मातृभाषा मैथिली के की हैत, आर अपन दायित्व बुझल जे छै से मचान एहि पर जे छै से सब स्टेक होल्डर्स के बातचीत में आमंत्रित कऽ रहल छनि। अहाँ ओहि क्षेत्र में बहुत दिन से काज कऽ रहल छियै, राजनीतिक रूपे, सामाजिक रूपे, अपने के जे छै से एहि पर की प्रतिक्रिया अइ आर एहिमे केना जे छै से प्रवेश करऽ चाहबै? सबसे पहिले तऽ बहुत बहुत धन्यवाद आ बहुत हिम्मत के काज अहाँ केलहुँ हँ जे एकटा एहन आदमी के शिक्षा पर बजै लए कहि रहल छियै जे अपने स्कूल बेरा नहि गेल, तऽ हमरा तऽ कहियो एहिसँ ओ भेटबे नहि कयल वैल्यू जे एहिमे किया लोकके पढ़बै छै, किया लोक पढ़ै छै, तऽ हम बचपने मे एकरा छोड़ि देने रहियै जे ई खेत हमर नहि छी। लेकिन जे नीति के अहाँ सब बात कऽ रहल छियै आ जे नीति के चर्चा छै, एहिमे किछो नव नहि छै। मातृभाषा पढ़ायल जाय या मातृभाषा से पढ़ायल जाय, ई 50 वर्ष से हमरा सबके जे नीति छै ताहिमे छै जी। आब ई दुर्भाग्य छै जे हमसब नहि लागू केलियै, लेकिन नीति में, पॉलिसी में छै। अहाँ महाराष्ट्र में जायब तऽ जे हमर सबके फ्रेंड्स जे बम्बई में नौकरी केलक है, तऽ ओकरा सबके कक्षा 5 तक ओकर धियापुता के मराठी पढ़ऽ पड़लैए, चाहे ओ केहनो बढ़िआँ स्कूलमे पढ़ैत होइ। कम्पलसरी छलै जे अहाँके बॉम्बेमे छी तैयो आ पुणेमे छी तैयो अहाँके ओ पढ़ऽ पड़त। तऽ हमसब ई लागू नहि केलियै। एहने बहुत चीज नहि लागू केलियै, जेना महाराष्ट्रमे बंगालमे अहाँ छी तऽ अहाँ अपना दोकानक बोर्ड जाबे तक बंगला या मराठीमे नहि लिखब ता नहि रहत देत, तोड़ि देत। जी जी बिल्कुल। हमसब नहि लागू केलियै। तऽ एहिमे नीतिके कोनो काज नहि छै। नीति शुरूसँ छलैए आ हमर सबके इच्छा नहि छलए। मने ओकरा राजनीतिक इच्छा कहि दियौ, विद्वानक इच्छा कहि दियौ, मास्टरक इच्छा कहि दियौ, लेकिन हमरा सबके इच्छा नहि छलए जे ओकरा पढ़ायल जेतै। आ एहि दुआरे एहि क्रममे जे बच्चा सब लेल बाल साहित्य होइ छै, जे ओकर सीखैके ओहि उम्रमे कते शब्द ओ सीख सकैए, ओहि तरहके जे ज्ञान छै सेहो विकसित नहि भेल छै। इम्हर बहुत दिनसँ हमसब जे 5वीं कक्षा तक प्राइमरी स्कूल तक छलैए एहि नीतिसँ पहिले, एकर जे किताब सब छै, टेक्स्ट बुक सब छै, एकरा डिजिटाइज या ऑडियो फॉर्म या ई सब करैके कोशिशमे लागल रहियै। जी। तऽ ओहि प्रकरणमे जे सरकारके वेबसाइट छै जतऽ सबटा किताब सब कक्षा वाइज देल छै, ओतऽसँ हमसब डाउनलोड करियै या ओतऽसँ ओकरा हमसब देखियै केना एकरा की कयल जा सकै छै। तऽ जेना कक्षा पहिलुमे जेबै तऽ अहाँके हिन्दी, अंग्रेजी, गणित सबटा भेटत आ अन्तमे मैथिलीके किताब सेहो छै। तऽ ओ मैथिलियो हमसब डाउनलोड केलियै। ई कोन वेबसाइट के बात कर रहल छी अपने? हम अहाँके लिंक दऽ देब। Text book, Bihar text book के जे वेबसाइट छै ओहिपर सबटा किताब निगम, पाठ्यपुस्तक निगम छै, ओहिमे ओहिमे मैथिली के किताब सेहो छलैए छलैए। जखन हम ओकरा डाउनलोड कऽ के कनि लोक सबसँ चर्चा करऽ लगलियै जे के लिखलकै, एहन काँठ सब तऽ बच्चा बुते नहि हेतै, ओ केना बुझतै ई मैथिली, कियाकि मैथिलियो बहुत तरहके छै। तऽ बहुत मैथिली ओ छै जे हमर माय बजै छै, बहुत मैथिली ओ छै जे हमर दादी बजै छलै, या बहुत मैथिली ओ छै जे हमर धियापुता बजै छै। तऽ आब जेना हम अखनो ककबा कहै छियै जी, आ हमर धियापुता कंघी कहै छै। कंघी कहै छै। हँ, आ हमर दादी सब भरिसक किछु आओर कहै छलैए, से हम आब बिसरि गेलियै शब्द, हम मोन रहए। तऽ कोन मैथिली ओकरा हम पढ़ेबै, से जे कनि विचार विमर्श करऽ लगलियै, कनि इम्हर उम्हर ताकऽ हेरऽ लगलियै, ओहिमे ओ सब सबटा मैथिली के किताब हटा देलकै। आइ जो अहाँ ओहि वेबसाइट पर जेबै तऽ हिन्दी छै, अंग्रेजी छै, सामाजिक ज्ञान छै, से सब छै। मैथिली के किताब में छै this page is not available. आब ओ केना हटि गेलै, किया हटि गेलै, हमरा दुआरे हटि गेलै भगवान जाने, लेकिन ओ नहि छै। ओहिमे भऽ सकै छै इहो एंगल होइ जे जहन अहाँ मैथिलीके टीचर नहि रखने छियै, कियाकि ई सब विषय हम शिक्षा विभागमे मंत्री सबके पुछियै जे ई पढ़ेतै के, तऽ हमरा आंसर भेटाए जे प्राथमिक स्कूलमे विद्यार्थी पर एकटा मास्टर होइ छै, वएह मास्टर सब विषय पढ़बै छै। एना अलग कऽ के मास्टर नहि होइ छै जे ई गणितके मास्टर छियै या ई हिंदी के मास्टर छियै या ई अंग्रेजी के मास्टर छियै। तकरा बाद जे एकटा समस्या उठलै, जेना अहाँ क्लास 1 के अंग्रेजी के पहिलुक किताब के पहिलुक लेसन के पहिलुक वाक्य जे ओहिमे छै से छै देयर is a काउ। तऽ प्रश्न उठलै जे एहि बच्चा के एबीसीडी के पढ़ेलकै, शब्द के पढ़ेलकै, सेंटेंस के पढ़ेलकै, जे ई एकरा पढ़ि लेतै पहिली कक्षा मे एबे केलैया। तऽ ओकर उत्तर हमरा देल गेल जे एतेक पढ़ाइ आंगनबाड़ी मे होइ छै, भऽ जाइ छै। अच्छा, हेबाक चाही। घंट बाजि गेल, अखने पानि पी लै छी। कियाकि प्रश्न सब बहुत कड़ा है, पानि एकदम पी लिअ। तऽ आब ओकरा पुछियै आंगनबाड़ी केना पढ़ेतै, ओ तऽ धियापुता के बैसबै छै, लड्डू तड्डू बना के दै छै खाय लए, सौत तौत के पोषक आहार दै छै। सेहो बहुत आंगनबाड़ी जे छै से छै तऽ महिला के नाम पर, लेकिन चलबै छथिन पुरुषे सब। आ हुनका एकटा सेविका सेहो भेटल छनि। ओ ओहिमे कतौ जे किताब सब भेटल रहै या चार्ट सब भेटल रहै, कियाकि ओ एकटा साइंटिफिकली डिवाइज नर्सरी स्कूल जे होइ छै, ओ एकटा साइंटिफिकली डिवाइज्ड प्रोग्राम होइ छै, जाहिमे हमरा सबके कहल जाइ छै जे पहिलुक एते दिनमे बच्चा एते शब्द सीखत, एते बिसरत, एते याद रखत, ओकर मोटर एक्सेस छै कि नहि, कि ओ गिलास से एक गिलास से दोसर गिलास में पानि ढारि सकैया, कि ओ एकटा डिब्बा के उठा सकैया, इस तरह के चीज कऽ सकैया। तऽ ओ ओहन ओहन चीज सबके ओहिमे हमरा नहि बुझाइया जे ओ आंगनबाड़ी सेविका ओ कऽ सकै छथि। आ ओ ओहि बच्चा के तैयार कऽ के पहिली कक्षा में पठेने हेथिन। तहन छै जे अहाँ जे हम जे ई नीति के बात कऽ रहल छी, ई नीति पहिलेयो छलै, अखनो छै। हमर प्रश्न यऽ, ई पढ़ेतै के? ई पढ़ेतै के? ई तऽ विद्यार्थी नहि छै कि लोग नहि छै कि ओकर ओ काज हेतै केना? तऽ ओ ओ ओ एकटा विषय हम नहि बुझि रहल छियै। दोसर विषय, कियाकि हम पहिलेयो कहैत रहौं, हमरा सबके देखबाक अइ जे हम अपन बच्चा के कथी लए तैयार कऽ रहल छी। अखन धरि इंडियन एजुकेशन सिस्टम में every exam is a exam to get into yet another exam. तो अहाँ 8वीं करू, तहन 10वीं करू, तहन 12वीं करू, तहन बी ए करू, तहन एम ए करू। एहिसँ की होमय जाय वाला छै से केओ नहि पूछत अहाँके। एकर कारणो छै। हाँ, राज जी, अहाँ से जी जी कहल जाय। एक मिनट, हम खत्म कऽ दै छी। हाँ हाँ, प्लीज प्लीज। तऽ एकर एकर कारण ई छलैया जे हमसब एकटा मेथड ऑफ एलिमिनेशन लगेने रहियै जे एहि सब स्टेज पर लोग छँटैत जेतै। ई जे ड्रॉप आउट होइ छै, ई बड़ा प्लान्ड छलैया। ई बड़ा प्लान छलै। जो शिक्षा के इंटरेस्टिंग बना देते, खिस्सा कहानी बना देते, तऽ बेसी लोग पढ़ऽ लगते, which no government ever wanted. तऽ पढ़ि लिख के आदमी सवाल पूछै छै, केओ सरकारी नहि चाहै छलैया। तऽ हमर समस्या ई यऽ जे अहाँ मैथिली जे ओकरा पढ़ा रहल छियै, 5वीं क्लास के बाद जखन ओ नवोदय लए अप्लाई करतै, जखन ओ भऽ सकैया आर्मी स्कूल, सैनिक स्कूल लए अप्लाई करतै, तखन जे बच्चा सब संगे ओ बैसतै, तखन ओकर जे मैथिलीमे अहाँ पढ़ेने हेबै सामाजिक ज्ञान या विज्ञान या ओ ओकरा काज देतै कि नहि देतै? ओकरा हम पढ़ा देबै जे मोमबत्ती पर लोहा रखै से ओ तपत धीप जाइ छै, कि ई ज्ञान लऽ के ओ मोमबत्ती पे लोहा रखने से उसका तापमान बढ़ जाता है और वो गर्म हो जाता है, दुनू के इक्विवेलेंट हेतै? Will he be able to compete? तऽ हमर ई कहब जे अहाँ मैथिली पढ़बियौ, बढ़िआँ से पढ़बियौ, मैथिली मे आन विषय के पढ़बै के मदद करियौ, लेकिन मैथिलीए मे सब विषय नहि पढ़बियौ। हम तऽ नारायण जी के जे छै से आना चाहबनि। हमरा लगैया जे एहि वार्तालाप के या फिर ई पूरा विमर्श के 3टा पक्ष छै। पहिल पक्ष ई छै जे जे नीति आबै छै, संभवतः जे इंफ्रास्ट्रक्चर छै, जे हमरा सबके पास जे उपलब्ध साधन छै, संसाधन के ओना तैयार नहि कयल गेलैया जेना नीति के आनल गेलैया। पहिल गप, पहिल गैप। दोसर गैप ई जे जे अपने पॉइंट आउट केलिए जे संभवतः ई केओ चाहे नहि छै जे एकटा पैघ वर्ग जे छै ओ जे छै से सशक्त भऽ जाय या ओ सोचे के हालत में आबि जाय, कियाकि ओ प्रश्न करऽ लगतै। तऽ राजनीतिक जे छै से कोनो भी धरा, आर हमसब सब जानै छियै जे नीति वएह सब लऽ कऽ आबै छथिन, तऽ नीति जहन आनै छथिन तऽ हुनकर शायद एकर पाछू सदीक्षा नहि रहै छनि। एकटा कहि सकै छी एकटा गैप रहै छै, एकटा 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 बहुत पैघ एकटा अथी रहै छै जे हमसब समझि नहि पाबै छियै जे जे सरकार ई नीति हमरा सबके दऽ की रहल छथिन आ लऽ की रहल छथिन संभवतः। तेसर गप ई जे हमसब की चाहै छियै, तऽ हमरा लगैया ई सबसँ इम्पोर्टेंट कॉम्पोनेंट छै, या ई सबसँ महत्वपूर्ण विषय छै जे हमसब पहिने अपने बुझियै। ओ चेतन स्तर हमर सबके चेतना के अवस्था अछि नहि जे हमसब ई तय कऽ सकियै। हमरा लगैया जे हमर सबके एखन जे प्रयास चलि रहल है, लगातार जे वार्ता कऽ रहल छी, ओकर प्रयास इएह छै जे हमसब पहिने बुझियै जे हमसब चाहै की छियै, कियाकि हमरो सबके नहि बुझल अइ जे हमसब आखिर की चाहि रहल छै शिक्षासँ, सरकार से की चाहि रहल छै। एकटा प्रश्न तऽ जे छै से दुनू गोटे से आर दर्शक सबसँ सेहो अइ, जँ मातृभाषा के लेल एतबे स्नेह रहतै तऽ सरकार के दरकार किया? राज्य के मुँह किया देख रहल छियै? भाषा तऽ माय सिखा सकै छै, दादी सिखा सकै छथिन, पांचवा तक के सेहो अथी जे छै, ओहि लए अहाँके शिक्षा नीति के आवश्यकता किया पड़ि रहल अइ? ओ तऽ अहाँ घर मे अपन बच्चा के सिखा सकै छियै, बच्चा अहाँके, सरकार के नहि। हमरा केओ मैथिली नहि पढ़ेलक, हम कोनो स्कूल मे मैथिली नहि पढ़ने छी, बजै छियै ने, कियाकि घर पर बाजल जाइ छलै। जी, अहाँ से आरो सवाल पूछे के जे अहाँ तऽ की पढ़ि कऽ एखन जे काज कऽ रहल छी, ओहिमे कते सफल असफल छी आर भाषा के ओहिमे की भूमिका? नारायण जी के पास पहिने हम जाय चाहबनि। अहाँ जे प्रश्न पूछलियै ओहि प्रश्न के लऽ कऽ जे कोनो बच्चा अगर मानि लिअ कि सबसँ पहिल प्रश्न तऽ मातृभाषा नारायण जी पढ़बाक किया चाही, हमरा मैथिली किया पढ़बाक चाही? मानि लिअ हम बच्चा छी गाम के, हम अहाँ से ई प्रश्न कऽ रहल छी जे हमरा मैथिली किया पढ़बाक चाही मातृभाषा के तौर पर पांचवी तक? जी जी। अच्छा, ई स्पष्ट रहबाक चाही जे सब सबटा बात अपने सब खाली पांचवी तक के पढ़ाई के कऽ रहल छियै। जी, प्राथमिक। जी जी, बिल्कुल जी, खाली प्राथमिक छै। जी, नारायण जी। सबसे पहिने तऽ हम राज सर वाला कने जोड़ब जोड़ऽ चाहब, हुनकर जे विमर्श छलै कने दू, तकर बाद हम एहि पर अबै छी। जेनाकि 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 मध्य विद्यालय मे जे एखन शिक्षक भर्ती भऽ रहल छै, तऽ विषय आधारित क्लास 6 से आगू के लेल विषय के लेल होइ छै, शिक्षक होइ छथिन, मैथ के लेल अलग, सामाजिक विज्ञान के लेल अलग, अंग्रेजी के लेल अलग, हिंदी के लेल अलग। लेकिन जहन अहाँ 6 से नीचा अबै छियै तऽ 1 से 5 कक्षा के लेल सर सही कहलखिन जे एकटा शिक्षक ओ सब विषय के पढ़बै छथिन, तऽ कोनो दिक्कत नहि छै, तऽ ओ एकरा हम कऽ देलहुँ क्लियर। आ तकर बाद एकटा आओर चीज जोड़ि दी जे पाठ्य पुस्तक निगम के वेबसाइट पर मैथिली के पोथी अहाँके 9वीं 10वीं 11वीं 12वीं के ओ छै, जे हमहूँ काल्हि परसू एकटा लोड डाउनलोड केलहुँ हँ। आ तकर नीचा वाला पुस्तक सब ओ सर सही कहलखिन जे बिल्कुल नहि छै। एकर मतलब पूर्व मे ओ पूर्व मे छलैया, मुदा एहि बीच मे मतलब हम सब तऽ जहिया से 3 स्कूल से शिक्षक छी तहिया से ओ पोथी सबके नहि देखलियै मुँह कान, मने ओकर कवर तक नहि देखलियै एकटा शिक्षक के रूप मे। तऽ बुझि सकै छी जे सरकारक पॉलिसी कही वा हमर सबके जे छै से एकटा सक्रिय मतलब नहि छी, असक्रिय छी, मतलब सुतल छी, तकर एकटा ओ निशानी अछि। आब अबै छी अपन मूल प्रश्न पर। अहाँके जे प्रश्न अछि जे एकटा मतलब 5वीं कक्षा के जे बच्चा छै ओतऽ तक मातृभाषा किया ओ पढ़तै? सही बात छै। सबसे पहिने जे कोनो बच्चा, हम होइ चाहे अपने होइ या केओ बच्चा छै, ओ जन्म लै छै अपन परिवार मे और ओ मायक गर्भ से जन्म लै छै। आ जखन ओ मायक गर्भ से जन्म लै छै तखन ओकरा अहाँ देखबै जे छोट छोट जे ओ क्रिया करै छै, ओ हँसनाइ, ओ मने कनि कनि मुस्केनाइ, कनि कनि कोनो एक्टिविटीज केनाइ, तऽ ओ my संगे अहाँ देखबै जे बेसी इंटैक्ट होइ छै। तऽ भाषा के जे छै से हमरा लगैया जे विकास ओतै से शुरू भऽ जाइ छै। मतलब ओकर जे जे हमसब ठोर के जे ओ ओकरा जे मतलब कोनो शब्द के बजै छियै, ओ जे फ्लक्चुएट मतलब ओ जे होइ छै, ततै से ओ बच्चा कैच केनाइ शुरू करै छै। तऽ तकरे परिणाम छै जे मिथिला मे रहनिहार बच्चा मैथिली सीख लै छै। 2-3 2 बरस 3 बरस होइत होइत ओ मैथिली जे छै से सब सब बाजऽ लागल, ओ बढ़िआँ से अपना परिवार मे बाजऽ लागल, फेर स्कूल मे जाके से ओ चीज के बाजि सकैया। फिर अमेरिका में रहनहार जे बच्चा छै ओ अंग्रेजी सीख लै छै, स्वाभाविक छै, जँ केओ मतलब बंगाल तरफ छै तऽ बंगला सिखतै। तऽ मातृभाषा हमरा सबके पढ़नाइ या शिक्षा के माध्यम रूप मे जरूरी एहि लए कऽ भऽ सकैया, जखन हम 2 बरस 3 बरस जे बच्चा होइ छै तऽ ओ ओकरा हमसब खुआबऽ लगै छियै, भात के छै से दूध मे गुड़ि के खुआबऽ लगै छियै। तऽ ओ जे भात ओकरा भात शब्द एबे करतै, भात कहै छियै, वा फेर कनि मनि फल खुआबऽ, दालिम खुआबऽ लगै छियै, एहिसँ नमहर भेलै 5 बरस 6 बरस भेलै 7 बरस, केरा खुआबऽ लगै छियै। आ जखन ओ बच्चा स्कूल जाइ छै तऽ ओतऽ ओ पढ़ै छै की, तऽ ओकरा जे छै से अंग्रेजीमे जँ पढ़तै तऽ बनाना ओ पढ़ऽ लगतै, पोमेग्रेनेट पढ़ऽ लगतै, ओतऽ ओ अनार पढ़ऽ लगतै। तऽ हमरा लगैया जे एतऽ बहुत बड़का गैप उत्पन्न भऽ रहल छै। जो ओहि बच्चाके ओहूठाम दारिम पढ़ायल जाय, ओ खेलकै दारिम, खेलकै भात, खेलकै केरा, जँ ओतौ ओकरा शिक्षक ओकरा ओहि चीजके बतेथिन तऽ हमरा लगैया जे ओकरा हृदयमे ओ चीज बहुत तीव्रताके संगे विकसित भऽ सकैया। और जखन ओकरा हृदयमे ओहि चीज बहुत तेजी से बैसतै, ओ लगतै जे नहि, हम जे घरमे जे कऽ रहल छी वएह चीज एतौ छै, तऽ ओकरा ओ शिक्षा जे छै से एकटा बोझके रूपमे नहि लगतै। ई हमर कहब अछि। हमर कहब कि ई भऽ सकैया, बहुत रास विद्वान और शिक्षाविद वगैरह सब कहि चुकल हेथिन जे मातृभाषा के माध्यम से जो हम ओतऽ ओकरा बतबै छियै, कोनो शब्द छै, फेर ओ वाक्य रूपमे अबै छै, फेर ओ नम्हर नम्हर छै से फेर परिच्छेद रूपमे अबै छै, तऽ ओतऽ से जे ओकरा भीतरमे जे ओ चीज बनतै तऽ ओ जाकऽ नम्हर रूपमे विकास भऽ सकैया। तऽ एकटा 5वीं कक्षा होइके नाते धिया पुताके मातृभाषाके माध्यमसँ शिक्षा मात्र एतबी तक नहि ओकर आधार बनेतै, जखन ओ आगू बढ़तै तखन नमहर नमहर जे छै से कोनो भी जे विषयके पढ़ऽ चाहतै तकरो ओहिके माध्यमसँ ओ पढ़ि कऽ बहुत बढ़िआँ पढ़ि सकैए। किएक तऽ महात्मा गांधियो कहने छलखिन बहुत पूर्वे, जे अपनो सबके बुझल हैत, बहुत पूर्वे कहि चुकल छथिन जे मैकाले जे शिक्षा पद्धति अनने छलैया, अंग्रेजी के कऽ देलकै ओहिमे, तऽ अंग्रेजी के जे महत्वपूर्ण बना देलकैया तकरा ओ तऽ क्रश केने छलखिन हेँ। किया तऽ ओ जखने अहाँ मातृभाषाके माध्यमसँ पढ़बै छियै, ओकर जे परिवेश तैयार होइ छै घरमे, समाजमे, आ वएह चीज ओ विद्यालयमे करै छै, तऽ ओ जाके जे छै से बहुत महत्वपूर्ण भए जाइ छै हमरा हिसाबसँ। आओर ओ जाकऽ आगुओ जाकऽ जो कोनो नमहरो पढ़ाइ करै छै, जँ फिर आगुओ बढ़ै छै, तऽ ओ ओकरा जड़िके मजबूत करबामे सामर्थ्य बना सकै छै। हमर ई कहब अछि। एकटा हम छोट छिन एहिमे गप कहै छी। जी जी। क से कबूतर आ हमरा लेखे परबा। जी जी बिल्कुल भऽ गेलै। जी। हम जो ओकरा मैथिली में खिस्सा सुनेबै तऽ हम ओकरा परबा के खिस्सा सुनेबै, लेकिन जहन हम ओकरा पढ़ेबै हिन्दी तऽ हम ओकरा परबा किया बुझेबै? अहाँ से बुझि रहल छी? बिल्कुल। अहाँ कहलियै भात, तैं हम कहै छियै जे मैथिली मातृभाषा पढ़ल नहि जाइ छै, मातृभाषा सीखल जाइ छै। ओकरा ओ सब शब्द के, सब भाषा के, ओ सब चीज के ज्ञान हेतै, कियाकि ओकरा अहाँ बोल चाल एनाइ जेनाइ, जेना ओकरा हम हिन्दी में नहि कहबै जे जाओ टेबल ले आओ, है कुर्सी लेने आब, ओही में ओ सीख जेतै। लेकिन जखन हम हिन्दी पढ़ेबै, जहन हम ओकरा अंग्रेजी पढ़ेबै, तहन ओहिमे ओहि मातृभाषा के योगदान जे छै खत्म भऽ जाइ छै। जेना हम एकटा एग्जाम्पल अहाँके कहलहुँ, जो ओकरा ओहि भाषा में कहल जेतै तखन बड़ बढ़िआँ छै, कोनो दिक्कत नहि छै। जेना कहलहुँ क से कबूतर आ प से परबा, जहन पढ़ेबै हिन्दी तऽ ओकरा परबा बुझेबै कि कबूतर बुझेबै? इएहटा फरक छै। हँ, एकटा एकटा प्रश्न दुनू गोटे से अछि। बहुत नीक, हमसब सब जानै छियै जे बाल एतऽ बात भऽ रहल छै। हमरा लगैए बहुत लोग जे एकरा डिफ्रेंशिएट नहि कऽ पाबि रहल छथिन, तऽ बाल मनोविज्ञान के बात भऽ रहल छै जे अगर शिक्षा नीति अगर मातृभाषा पर एम्फेसिस देलकै, एक तऽ बहुत देर से देलकै, ठीक नारायण जी जे छै से चर्चा केलखिन। महात्मा गांधी ओकरा जे छै से ब्यूटीफुल ट्री कहने रहथिन। धर्मपाल के एकटा किताब रहनि पूरा एहि पर, ब्यूटीफुल ट्री, ओकर पूरा लंबा डिस्कशन छनि गांधी के जे केना अंग्रेजी शिक्षा मैकॉले जे छै से विष छै। पर सब चीज कहला के बावजूद सच इएह छै, हमसब एखन जे छै से भ्रम में नहि रही तऽ शायद नीक हैत अपन सबके समाज लए। किछु बात बुझि कऽ जे छै से चुनाव करी, अपना लए चुनी कोनो चीज, तऽ हमेशा बेसी नीक रहै छै, ताकि केओ पूछि देत काल्हि कऽ तऽ जवाब दैमे जे छै से आसान रहत। ई बात बुझनाइ उचित छै जे आइ हमसब सब गोटे एकटा ग्लोबल सिटीजन छी, वैश्विक नागरिक छी, आर खास कऽ कऽ जे हमसब उपनिवेश रहि चुकल छी, हमसब एकटा 200 साल तक उपनिवेश के तौर पर रहि चुकल छी, तऽ जे भाषा के जे पावर स्ट्रक्चर बनलैए, जे एकटा शक्ति के संरचना बनलैए, ताहिमे कोनो भी एकटा किछु किछु भाषा अपन स्थान बना चुकल छथिन, लेकिन ओ साफ और साफ अपन अस्मिता के लंबा लड़ाई के बाद बनेलखिन हेँ। मैथिली के ओ जगह नहि छै एखन। ई मानऽ पड़त जे एकटा बच्चा जे शुरुएसँ एकटा अंग्रेजी के इकोलॉजी में रहलै, ओकर ओकर नेचुरल इकोलॉजी में रहलै, आ एकटा बच्चा जे मैथिली के नेचुरल इकोलॉजी में रहलै। नारायण जी जे छै से शुरूसँ अपन शिक्षा दीक्षा आओर सब चीज जे छै से मैथिलीमे, एखन मैथिली के नेट जे छै सेहो उत्तीर्ण केलथि हेँ, PhD कऽ रहल छथि मैथिलीमे। अहाँके लागैए नहि जे जँ अहाँ अंग्रेजीमे केने रहितहुँ नारायण जी सबटा, जे अहाँ मैथिली पर अपन समयके व्यय केलहुँ, ओ व्यय अगर अहाँ जे छै से अंग्रेजीमे केने रहितहुँ तऽ अहाँके जिंदगी जे छै से बहुत नीक रहि सकै छलै, अवसर अहाँके आर बहुत किछु भेटतै। जे अहाँ मैथिलीमे केलहुँ तऽ हमरा लगैए जे अहाँ एक तरीकासँ अपन समयके जे छै से बर्बाद नहि केलहुँ। नहि नहि, एकदम नहि बर्बाद केलहुँ। देखियौ, जखन हम अपन मातृभाषाके माध्यमसँ और अपन मातृभाषाके भाषा सिखलहुँ, भाषा तऽ मतलब स्वतः भऽ जाइ छै, साहित्य पढ़लहुँ, तऽ ओ पढ़लाके बाद जे हमरा ओ गर्वक अनुभव अनुभूत भऽ रहल अछि, हमरा गौरवक बोध भऽ रहल अछि, तऽ ओ हमरा नहि लागैए जे अंग्रेजी वा कोनो अन्य भाषा पढ़ि कऽ होइत है। आब देखियौ जे अपन भाषाके जँ बढ़िआँसँ देखल जाय तऽ बहुत रास पैघ पैघ विद्वान जिनकर लिखल छनि, एकदम बिना नाम लेने कतेक ग्रंथ छै, कतेक बात छै, जकरा हमसब पढ़ि कऽ बहुत चीज सीख सकै छी। हँ, आब एहिठाम स्कूली शिक्षासँ ओकरा केना हमसब जोड़ि कऽ ओकरा हमसब एहि दिशामे बढ़ी, ताहि पर जे अपने जे कार्य करवा रहल छी, ई एकटा महत्वपूर्ण बात छै। आब देखियौ, हम मैथिलीसँ नेट कऽ गेलहुँ, हम मैथिलीसँ एखन PhD कऽ रहल छी, तऽ हमरा नहि लागैए जे हम कतहु बर्बाद भऽ रहल छी, आओर लगैए जे हम अपन भाषा आओर साहित्य पर तऽ मतलब पढ़ि सीख रहले छी, काजो कऽ रहल छी, आओर ओ काज कऽ कऽ हमरा बहुत नीक लागि रहल अछि। आब देखियौ, जखन हम कोनो बातक जे अभिव्यक्ति करै छी तऽ लगैए जे ताहि अभिव्यक्तिमे मातृभाषा के माध्यम से जे अभिव्यक्ति छै से सबसँ महत्वपूर्ण होइ छै। किएक तऽ ओ जे चिंतन छै तकरा ओ मतलब विद्वानो सब कहने छथिन जे मौलिक चिंतन और मौलिक लेखन, मौलिक जे विचार छै ओ मातृभाषा के माध्यम से व्यक्त करबा में बहुत बढ़िया भऽ सकै छै। किएक तऽ अहाँके भीतर जे बात आयल ओ आयल अछि, ओ तऽ मूर्त रूप में छै, आ जखन ओकरा अहाँ फेर लिखित माध्यमसँ चाहे बाजि कऽ चाहे जेना माध्यमसँ ओकरा व्यक्त करै छियै, ओ जो मातृभाषामे जो अहाँ व्यक्त कऽ रहल छियै बाजि कऽ वा लिख कऽ, तऽ ओ अहाँके बेसी प्रभावी भऽ सकैए, प्रभावी होइतो होइतो छै। आ जँ हम अंग्रेजी पढ़ितहुँ तऽ भऽ सकैए हम ई अभिव्यक्ति एतेक नीक ढंगसँ नहि कऽ पढ़ि सकतहुँ, या फेर हिंदी पढ़ि कऽ वा कोनो अन्य भाषा पढ़ि कऽ। तऽ मातृभाषा पढ़ि कऽ एकदम केओ भी व्यक्ति छै से नीक अभिव्यक्ति कऽ सकैत अछि, नीक ज्ञान ज्ञानक वर्धन कऽ सकैत अछि और नौकरियोके सम्भावना छैहे। राज सर ठीके कहलखिन जे शिक्षा ग्रहण केनाइ और नौकरी ई दुनू दू चीज छियै। सबसँ पहिने तऽ हमसब शिक्षा ग्रहण करबाक कार्य करी। शिक्षा ग्रहण भेलासँ हमरा सबमे ज्ञान अबैया, जखन ज्ञान अबैया तखन जाकऽ आगू स्वतः हमरा जे छै से अवसर भेट जाइया, और अवसर भेटत आ भेटिए रहल छै हम लोक सबके, और ओहिठाम ओकर यूटिलाइज करै छी। नारायण जी, एहि बात के, राज जी, दुनू गोटे एहि बात के एकदम से हमसब मिथ्या नहि बाजि सकै छी जे अवसर जे छै से अंग्रेजी में बेसी छै। एहि बात के अगर अहाँ कहऽ चाहै छियै अवसर कतऽ छै, हँ, तहन जे हम दोसर ऑब्वियसली दोसर पक्ष ऑब्वियसली यूनिवर्स यूनिवर्स पैघ छै ने। जी जी, बिल्कुल बिल्कुल, हमर अहाँके क्षेत्र छै। हम अंग्रेजी बजबै तऽ ओकरा सुनै लए संसार भरि के पॉपुलेशन छै, या फ्रेंच बजबै तऽ एकटा फ्रेंच पॉपुलेशन। हँ, जो मैथिली बजबै, मैथिली लिखबै, मैथिली में पढ़बै तऽ छै, लेकिन विद इन कंट्री अहाँ मैथिली पढ़ि कऽ मैथिली से परीक्षा दऽ कऽ आईएएस भऽ सकै छी। आगू अहाँके की हैत से हम बाद मे कहि सकै छी। मुदा मुदा एकटा ओ जे मैथिली से पढ़ि के जे आईएएस भेलै तकर की गति जी जी, एकटा एकटा सेहो हम बुझै छी, हम एहिठाम जोड़ै छी। लेकिन जेना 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 सर क्षेत्र बहुत नमहर छै अंग्रेजी के, मतलब हमरा सबके सुनै वाला व्यक्ति बेसी छथि, तऽ हमरा लगैया कतौ ने कतौ ओतऽ कम्पीटिशन सेहो तऽ ओहि स्तरक छै। आब देखियौ जे ओहिठाम जते कम्पीटिशन छै तऽ हमरा लगैया जे मैथिली में कम्पीटिशन कम भऽ सक कम छै, तऽ एहिठाम हमसब नीक से पढ़ि कऽ नीक काज कऽ सकै छी, आ ओकरा तऽ फेर हम विश्व के फलक पर तऽ लऽ जा सकै छी, बहुत माध्यम से हम ओतऽ ओतऽ हम पहुँचा सकै छी। दोसर एकटा पक्ष जे कि हमरा लगैया जे एहि एहि अथीमे विमर्श में सेहो शामिल हेबाक चाही, ओ पक्ष ई छै जे अपना सबके जे एकटा मने जे एकटा प्राकृतिक जे भाषा के जे मने पर्यावरण छै, ओहि भाषा के पर्यावरण में कएटा पेरेंट्स छथिन, कएटा अभिभावक छथिन जे जिन जे अंग्रेजी में जे छै से ओकरा सिखा पेथिन आ ओ कॉन्फिडेंस ओकरा दऽ पेथिन, ओकरा में तऽ खाली हीनता बोध हेतै। जे बच्चा मानि लिअ अचानक से घर में ओकर मैथिली के वातावरण छै, ओतऽ से उठि कऽ अगर ओ सीधे अंग्रेजी में जाइ छै तऽ हमरा लगैया हीनता के जे एकटा डिस्कनेक्ट तऽ हेबे करतै, घर के वातावरण से स्कूल के भाषा दुनू अलग अलग भऽ गेलै एकदम। जे बात छै दोसर जे अंग्रेजी अथी में जो ओतेक अर्ली जे प्रवेश कऽ जेतै ओतेक प्राथमिक शिक्षा में, ओकरा हीनता के बोध सेहो आबि जेतै। जी नारायण जी। हाँ जी जी, एहिमे हमरा हम एकदम सही अहाँ कहलियै तथ्य जे शिक्षा के जे सफलता के जे सूत्र छै, मतलब शैक्षणिक जे वातावरण के जे निर्माण छै, ताहिमे एकटा छै से परिवार, समाज और शैक्षिक वातावरण, ओकरो भूमिका महत्वपूर्ण छै। आब आब ओ बच्चा जे छै से मतलब 24 घंटा में स्कूल में रहतै 6 घंटा, रेस्ट टाइम जे ओ घर में रहै छै, घर से मानि लिअ समाज के बच्चा के बीच में खेलाय लए गेल वा फेर कोनो कतौ नोत में गेल वा कोनो काज उद्यम में गेल, तऽ ओकर जे परिवेश छै ओ परिवेश कोन छै? मिथिला के परिवेश मतलब मैथिली भाषा के परिवेश छै। तऽ ओकरा जखन ओतऽ स्कूल में मात्र ओतबी समय के लेल अंग्रेजी अहाँ यदि बता दै छियै, सिखा दै छियै, वा अंग्रेजी के माध्यम से वा हिंदी के माध्यम से पढ़ा दै छियै, तकर बाद फेर ओ एतऽ की भऽ रहल छै, ओहो एहिठाम गैप भऽ रहल छै। एकदम अहाँ सब कहलियै जे एहिठामका वातावरण में जे शिक्षा जे हमसब अभिभावक सब जे हमसब बच्चा के बता पेबै, तऽ ओ मतलब सब हमसब नहि मतलब फुलफिल कऽ सकै छियै जे अंग्रेजी में हमसब बात के बुझा सकिए, स्वयं से बुझा सकिए, बता सकिए। ताहिमे तऽ हमरा कतौ ने कतौ मैथिली जे छै अपन मातृभाषा ओ तऽ बहुत श्रेष्ठ भऽ सकैया। अंग्रेजी के विषय रहे, लेकिन हमरा लगैया अंग्रेजी से इंट्रोडक्शन जे छै से 5वां के बाद होय, जे एकटा फॉर्मल इंट्रोडक्शन के छै ओ हार्ड छै। जी जी, क्लास 6 से 6 से छलै, 6 से छलै, ओ गलत छलै, राज्य के रहल छलै, ओ गलत छलै। भाषा संगे संगे चले के चाही। अहाँ पहिलिए से पकड़ियौ ओकरा, ओकरा इहो पढ़बियौ ओहो पढ़बियौ, एंटरटेनिंग वे में पढ़बियौ, संगे संगे सीखतै। ओकरा चूज करऽ दियौ जो अंग्रेजी पढ़ऽ चाहे छै, मैथिली पढ़ऽ चाहे छै, संस्कृत पढ़ऽ चाहे छै, ओकरा कोनो मोन लगै छै। ओकरा बच्चा पर छोड़ि दियौ ने। अहाँके होइ छै ओकरा कहनिहार जे तू ई पढ़ आ ओ पढ़। मने अहाँके मत अछि जे ओ कंपलसरी नहि हेबाक चाही ना, किछो कंपलसरी नहि हेबाक चाही लाइफ में, किछो शिक्षे का किया। अहाँ ओकरा दियौ पढ़ाई के सामान दियौ, पढ़े के कागजात दियौ। आ फेर हमसब भटकि रहल छी, 5वीं तक रहू, 5वीं तक रहू, 5वीं तक रहू, तखन हमरा कहू धियापुता। अहाँ आइ गाँव में जाउ आ हमरा गाँव में से 100 आदमी आनि कऽ दिअ जे ई जो कहै टा नहि करैयो लए तैयार होय जे हम अपना बच्चा के मैथिली में पढ़ेबै। सब पब्लिक स्कूल में पढ़ा रहल छथि। हमर जौन चाकर तक 350 रुपया पर बच्चा स्कूल में प्राइवेट में फीस दऽ रहल छै। एकदम सत्य। की ओकर डिजायर छै कि ओकर इच्छा छै जे हमर बच्चा हिंदी मीडियम या मैथिली मीडियम में पढ़े? सरकार लाख नीति बना लेतै, जहन हम नहि चाहबै तऽ पढ़ि लेतै। नहि भऽ सकै, नहि भऽ सकै, नहि भऽ सकै। किछु चीज नेचुरल अबै छै। अहाँ बैंक में 10 मिनट लेल ठाढ़ हो, सब तरह के लोग अबै छै, ओकरा पाइ दियौ अहाँ हाथ में, गिनती गिने काल में अंग्रेजी में गिने देखलियै ककरो? गिनती ओ अपना लैंग्वेज अपना मातृभाषा में गिनै छै, 1 2 3 4 5 करऽ लगै छै। हम शुरू से सरकारी स्कूल में पढ़ल छी तऽ आइयो 50-25 गिनै छियै। हँ, तऽ ओ कियाकि ओ सिस्टम जे छै अहाँके अन्दर में इनबिल्ट भऽ जायत, ओकरा चॉइस दियौ। अहाँ कतबो बाबू साहेब बजबै, अहाँ गिनबै अंग्रेजी में नहि हिंदी में, कियाकि अहाँ हँ ओ अपन भाषा के कम्फर्ट लेवल छै। अहाँ से दियौ, जोर नहि करियौ जे ई पढ़ा ओ पढ़ा। 5वीं तक ओकरा मैथिली के भरपूर एक्सपोजर दियौ, लेकिन अंग्रेजियो के मैथिली में पढ़बियौ, हिंदियो के मैथिली में पढ़बियौ, एकदम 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 ई सब गड़बड़, ई सब गड़बड़। ओकरा खूब कथा सुनबियौ, कहानी सुनबियौ, पिक्चर देखबियौ, संगीत देखबियौ, nursery rhymes. I miss nursery rhymes in Maithili. मतलब एकटा नर्सरी राइम लिखे के हमरा सबके बढ़िया पाइ भेट जाइए, हम कहै छियै मंगनियो में लिख देबू तऽ पढ़ेतै के? हाँ, नारायण जी एकटा एकटा प्रश्न अहाँ से छलै। राज जी एकटा बात कहने रहथिन जे जहन ओकरा 5वां तक अहाँ ओकरा पढ़ा देलियै, मानि लिअ ओकरा मैथिली में पढ़ा देलियै, तहन जहन ओ स्विच ओवर करै छै, जेना किछु किछु सरकारी विद्यालय सबके आर नाम लेने रहथिन जतऽ कि मैथिली नहि छै, तऽ हिंदी माध्यम में जहन ओ स्विच ओवर करै छै तऽ की ओकरा दिक्कत हेतै? मने मैथिली के जे वर्तनी छै, जे मैथिली के जे सेंटेंस स्ट्रक्चर छै आर जे हिंदी के सेंटेंस स्ट्रक्चर छै, ओ एके छै कि ओहिमे फर्क छै? देखो, जे मैथिली जे मिथिला के जे बैकग्राउंड बच्चा छै तऽ ओकरा तऽ मतलब हिंदी ओ पढ़ियो, हिंदी जो पढ़ि रहल तकर बादो ओ मैथिली पर जो चाहते बजै के लेल लिखै के लेल, तऽ ओहि लेल लगैया बेसी परिश्रमक काज नहि छै। हँ, जो फेर कोनो आन बैकग्राउंड से बच्चा अबै छै तऽ तकरा फेर अहाँके छै से विधिवत रूप में ओ फेर गद्य के पढ़ि कऽ फेर ओकरा बाजि कऽ फेर लिख कऽ ओकरा सीख सकैया। आ जो मानि लिअ हमरा अहाँके बैकग्राउंडक बच्चा छै तऽ ओकरा मे कोनो ज्यादा मेहनत नहि हेतै, कियाकि तऽ हम अपने बच्चा के बात करी तऽ ओ हम जे पढ़ै लिखै छी तऽ ओ स्वतः ओहो सब जे छै से किछु किछु आराम से ओकरा मैथिली मे पढ़ि लैया, ओकरा जे छै से बाजि लैया। आब जेना छै से एकटा छोटकी हम छोट छिन एकटा क्लासरूम के एकटा दऽ दै छी एग्जाम्पल, अपन अपन हम क्लासरूम के तऽ ओहिना हम पढ़बैत रहै छी तऽ ओहि बच्चा सबके एक दिन की केलियै तऽ हम बच्चा सब लए कविता सेहो लिखै छी, तऽ एक दिन की केलियै ओहि बच्चा के एकटा छोटकी छै से कविता सुना दियै, तऽ ओ कविता अहूँ सबके सुनबै छी। तऽ शीर्षक छलैया गरम जिलेबी, ओकरा सुनेलियै आ ओ सुनाओ दै छी अपनो सबके। तऽ सुनेलाके बाद सबके जे भीतर भावना देखलियै तऽ लागल जे नहि, एकरा सब लए हम नितः किछु ने किछु एहन काज करी। तऽ ओ ओकरा मतलब स्वतः ओकरा जे छै से बेसी परिश्रमक काज हमरा नहि लागल। आब जेना ओ कविता छोटकी बहुत छोट कविता छै, गरम जिलेबी शीर्षक छै, गरम जिलेबी। गोल गोल छै गरम जिलेबी, खेबै की तऽ ताकने जेबी, छानि छानि ओ राखि रहल छै, जोखि जोखि ओ बेच रहल छै, देख जिलेबी पानि चुबैया, चटपट चटपट मोन करैया। बस बहुत छोट कविता छलैया, फेर रिपीट कऽ दै छी। गोल गोल छै गरम जिलेबी, खेबै की ताक ने जेबी, छानि छानि ओ राखि रहल छै, आ जोखि जोखि ओ बेच रहल छै, देख जिलेबी पानि चुबैया आ चटपट चटपट मोन करैया। तऽ बस मतलब एतबी एकटा मतलब बहुत छोट चीज सुना कऽ ओकरा सबके जे हम देखलियै उत्सुकता, तऽ लागल जे एकरा सबके सिखबऽ मे कोनो मतलब परिश्रम नहि हमरा लागल। तऽ एहिमे जे कटकोकारि व्यक्ति प्रवेश कऽ जायत आ अहाँ से पूछत जे अहाँ गरम किया लिखलियै, धीपल या तपत किया नहि लिखलियै? जी जी जी, जी, तऽ एहिठाम जे छै से ओ ओहि शब्दक उच्चारण मे एहि हिसाबे ओ फिट नहि बैस रहल छलै, कियाकि तऽ बच्चा के हमरा जे सिखेबाक अछि, जी जी, कंठ मे अटकै नहि, हँ अटकै नहि ओकरा कंठ मे, और ओ उच्चारणो बढ़िया से कऽ ले आ ओकरा ओ बातक जी जी। कोनो भाषा के ताबे तक ओकर विस्तार नहि होइ छै जाबे तक ओहिमे कनिक फ्लेक्सिबिलिटी के लोग बिल्कुल नहि आबऽ दै। अंग्रेजी मे हजारो भाषा के शब्द छै, हमसब कठोर जहन हेबऽ लगै छियै तखन डर तखन नहि सीख पेतै ओ बच्चा। जी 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 नारायण जी, लेकिन अहाँ से प्रश्न नंबर दोसर छलै जे हम पूछने रही जे मैथिली के जेना आइ कतहु एकटा व्यक्ति जे छै से मचानक सदस्य छथि, ओ कतहु कहलखिन कोनो आर भाषा भाषी के कहलखिन कि जे मैथिली आर हिंदी के, हाँ अन्य भाषा भाषी के कहलखिन जे नहि, हुनकर प्रश्न रहनि कि की हिंदी आर मैथिली के जे शब्द संरचना छै, जे सेंटेंस स्ट्रक्चर छै, ओ एके छै की? तऽ ओ जवाब देलखिन हँ एके छै, शब्द संरचना एके छै आर अथियो एके छै, कल्चरल अथी एके छै, बस छी छा के फर्क छै। नहि नहि नहि, एहिठाम तऽ हम एकदम काटि देब कि आब देखियौ जे आब आब हिंदी पढ़ि कऽ आ हिंदी कऽ कऽ हम डायरेक्ट अन्य बैकग्राउंड से आबि कऽ मैथिली बहुत जल्दी कऽ लेब तऽ ई लगैया जे नहि नहि ई बेईमानी छियै। आब देखियौ जे बहुत रास शब्द छै जे आब हम एक दूटा शब्द हम बजै छी, आ हिंदी मे सीधा मतलब कि जे जड़, जड़ आम, आमक गाछ होय चाहे पीपर होय चाहे कोनो फूलक गाछ होय आ चाहे लत्ती फत्ती वाला होय, तऽ ओकरा जड़ कहल जाइ छै, रूट अंग्रेजी मे लगै छै ने अपने तऽ अंग्रेजी तऽ। और मैथिली में जखन आबै छियै तऽ ओकरा फेर अहाँ देखियौ कतेक स्पेसिफाई कऽ सकै छी, कतेक ओकरा हम कैटेगोरी वाइज बाँटि सकै छी। आब जेना पीपरक गाछ छै वा आमक गाछ छै, ओकरा हमसब जड़ि कहै छियै, जड़ि, ज बड़ा रहर्षि का जड़ि। आब जखन ओकरा हम बांस के लेल बात करबै, बांस, तऽ ओकरा लेल ओइद हमसब कहै छियै, ओकर जड़ि भऽ गेलै ओइद। ओइद ई कतेक अंतर छै, ई कतऽसँ हम हिंदी वाला बैकग्राउंड से आबि कऽ कतऽसँ हम अलग अलग हम कऽ बहुत जल्दी कऽ सकै छियै, ओ सीखै के चीज छै। आब जेना कोनो फूलक गाछ छै तऽ ओ जे बहुत पातर होइ छै ओकर जड़ि, तऽ ओकरा हमसब सीर कहै छियै, मने ओ जड़ि मे बहुत पतला पतला जे ओ रूट्स अबै छै ओकरा हमसब कहै छियै सीर, सीर। तऽ मतलब सीर, जड़ि, ओइद। आब देखियौ जे ई कतेक अलग अलग, मतलब एकटा शब्द के कतेक अपना मैथिली मे अलग अलग एकर वर्ण एकर आबि गेल छै। आब फेर देखियौ जे अहाँ एडजेक्टिव मे जाउ, अपन विशेषण मे जाउ मैथिली के शब्द मे, तऽ आब देखियौ जे लाल, तऽ आब मतलब अंग्रेजी में रेड और हिंदी में लाल कऽ के छै से छै, वा हरियर छै वा कारी काला छै। आब जखन अहाँ एहिठाम अबै छी, मैथिली मे अबै छी, तहन एकरा अलग अलग जे हम व्यवहार मे अनै छी, तऽ लाल के संगे छै से जो बेसी लाल छै तऽ लाल टूह टूह लगबै छियै। तऽ अभी देखियौ ई कतऽसँ ई आबि सकैए, अपन भाषा के जे विशेषता छै। हरियर संगे हमसब कचोर, हरियर कचोर छै से कहै छियै, कारी खटखट, गोर दप दप छै से ई जे छै विशेषता, तऽ हमरा नहि पता यऽ, आब राज सर अपने कहबै जे एहन तरहके नीक गंध आ खराब गंध के अलग शब्द छै। हमरा जी जी एकदम जी गमकै छै एकदम एकदम। आ हिंदी मे महक अच्छी छै, हमरा मे जे महक गेलै से घिना गेलै, बिल्कुल बिल्कुल, ओ हमरा घर मे नहिये ढुकाय तऽ ठीक छै। नहि, काना भाषा हँसब के बात होइ छलै, नारायण जी से बात होइ छलै, एकटा कानबे के लेल कएटा जे छै से अथी छै, ओकर प्रक्रिया कएटा छै कहल जाय नारायण जी? काशी पढ़ि के कहि रहल छै कि ठुनकब, हँ हँ, हाकरोस कऽ के कानि रहल छै, मतलब हँ हँ बहुत, मतलब ओकर हँसबे मे हँसनाइए जे क्रिया छै, तऽ लगैए जे मतलब अहूमे बहुत रास हमसब मतलब बहुत तरह के छै से ओकरा अलग अलग शब्द के संगे व्यवहार एहन झगड़ा भेलनि सेहो अलग अलग कहि सकै छी, बाता बाती भऽ गेलनि, जुतिया देलनि, गरिया देलनि, देखिया देलनि, धुनिया देलनि, जी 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 जी। ओते हमरा हम कहलहुँ ने हमरा घर मे नहिये ढुकाय तऽ ठीक। अजमारल शब्द, अजमारल शब्द के छै से सेहो दू सेंस मे उपयोग होइत छै। आब अजमार अजमारि दियौ मतलब खाली कऽ दियौ, आ अजमारल छै मतलब अजमारले छै मतलब खाली छै। आब एकहि शब्द के दू रंग के मतलब दू परिस्थिति मे हमसब सेहो उपयोग करै छी, तऽ मतलब बहुत एहन शब्द छै। के ठीक से राख ने तहू ले यूज कयल जाइ। जी जी अजमारि के राख ने ओकरा। ओहि दिन गंगेश सर रहथिन, गंगेश गुंजन सर रहथिन, तऽ बहुत नीक कहलखिन, कहलखिन सलाह जे एडवाइस छै हिंदी मे, वएह सलाह जे छै से अपना ओतऽ सलाह छै, मने मैथिली के सेंस में जे कयल जाइ छै, दुनू में सलाह छै, दुनू बड़ सलाह छै, सलाह सलाह छै, हां एकदम एकदम। रहथिन, तऽ हमरा लगैए काफी फर्क छै नुएंस छै काफी। शिक्षा नीति में जो रहबै तऽ ओकरा पढ़बियौ, खिस्सा दियौ, कहानी दियौ, मटेरियल। एहिमे सरकार के किछु लेना देना नहि छै, समाज के रिस्पॉन्सिबिलिटी छै। सरकार किछु नहि कऽ सकै छै, की करतै? ओकरा तऽ सबके वोट चाही, ओकरा अपने से हम बात जाइ छियै, हम ओतऽ मदरसा मे पढ़बो लए सेहो जाइ छियै, ओतौ तऽ बच्चा सब मैथिलीए बजै छै, कोनो आन भाषा तऽ नहि बजै छै। तऽ मदरसा वाला बच्चा के सेहो खिस्सा कहानी सुनबै छियै, मैथिलियो मे सुनबै छियै। तऽ ओकरा अहाँ जते ओकरा पर कॉन्टेक्स्ट मे, ओकरा रिलीजियस कॉन्टेक्स्ट मे, ओकरा कल्चरल कॉन्टेक्स्ट मे अनबै, एतऽ से सेहो अनबै। ई हमर सबके कलेक्टिव एज अ कम्युनिटी हमर काज छै। बिल्कुल, एकदम। जाहिमे सरकार किछु नहि कऽ सकै छै। बहुत नीक बात कहलखिन राज जी। एकटा प्रश्न अहाँ से हम पूछऽ चाहब, निश्चित पूछऽ चाहब, जे अहाँ जेना स्वयं कहलियै जे अहाँ डिग्री के जे छै से विशेष प्रवेश अहाँके जीवन में नहि रहल है। एनामे जे छै से की जहन बादमे अहाँ रोजगारमे गेलियै तऽ की ओकर ओकर कमी जे छै से मने लागल जे बिना डिग्री के काज नहि कऽ सकलियै? अहाँ तऽ कम्युनिकेशन के काज करै छियै। नहि, कतहु नहि। हमरा कोनो सरकारी नौकरी करैके रहै। देखियौ, डिग्री के काज होइ छै एलिमिनेशन लेल, जे अहाँ you have to a minimum graduate to do this. हमरा गीत लिखैके अइ, हमरा ग्रेजुएट होय कोन काज यऽ? हम भाषा लिखै छियै, सिनेमा लिखै छियै, एहिमे हमरा पढ़ल लिखल होयके काज यऽ? I should be well read and well understood. Yes, language. ओहिमे कोनो बैरियर नहि छै आ बहुत रास काज। आ हमरा सबके ऑफिस मे बहुत लोग एहन छै जे बायोटेक्नोलॉजी इंजीनियर छै या इंजीनियर छै। आ हमर जे बॉस छथि पीयूष पांडे, जिनका बहुत लोग चिन्है छनि, ओ English honour tea taster in lab now. हँ, हमरा सबके एडवांटेज की यऽ? We think in Hindi, कियाकि हमसब ओकरा मातृभाषा मानि लेने छियै। तऽ हमसब जहन सोचै छियै तऽ प्रथम शब्द हिन्दीए मे सोचै छियै, अंग्रेजी मे नहि सोचै छियै, and that makes the difference. एकटा एकटा बहुत नीक आर्टिकल आयल रहै एहिपर, जे हम एखन दुनू के अथी मे लाबऽ चाहब संज्ञान मे। एकटा लेख निकलल रहै जे आखिरकार जतेक भी बौद्धिक विमर्श होइ छै जे अंग्रेजी मे होइ छै, ओ आखिरकार जे जमीन के जे धरातली धरातल जे सच्चाइ छै और अंग्रेजी मीडिया लिख रहल छै या जे लगातार आर्टिकल लिखल जा रहल छै, ओकरा किछु ज्ञान नहि छै जे धरातल पर की भऽ रहल छै। ओ दकचने जा रहल छै अपन, आ एतऽ इम्हर जे पैर के नीचा से जमीन निकलल जा रहल छै। अतः एना मे अहाँके नहि लागैया जे प्रत्येक क्षेत्र के जे अपन भाषाई ज्ञान छै, जेना हमर क्षेत्र के भाषाई ज्ञान अगर मैथिली अइ तऽ हमरा ओकर नीक पकड़ रहबाक चाही, ताहिसँ हमरा ओकर राजनीति पर, ओकर समाज पर आर अंततः ओकर अर्थव्यवस्था पर सेहो बेहतर जे छै से कंट्रोल रहत? चाही, अहाँ कहलियै। हँ, मने नहि नहि, प्रैक्टिकली बात कहि रहल छी जे एकटा बात जे होइ छै, जे हमसब बात करै छियै लेबर कैपिटल के जे बात करै छियै, जे एकटा सोशल कैपिटल, लेबर कैपिटल के जे बात करै छियै, अगर अहाँ अपन विमर्श अंग्रेजी मे सबटा ठाढ़ कऽ रहल छियै आर अहाँके जे अपन सरजमीन के जे अहाँके जे विमर्श अइ या आदान प्रदान अइ, व्यापार अइ, सबटा दोसर भाषा मे भऽ रहल अइ, तऽ ओहिसँ अहाँ लूज करै छी। हमर एंटी आर्ग्यूमेंट। अहाँ जो आइ अपन जमीनक रजिस्ट्री केरल मे कराबी तऽ ओ अहाँके या मलयालम या अंग्रेजी मे करय पड़त। अहाँ जो अपन जमीन के रजिस्ट्री वेस्ट बंगाल मे कराबी तऽ अहाँके बंगला टा मे करय पड़त। अहाँ अपन जमीनक रजिस्ट्री हमरा गाम मे जाके कराउ तऽ अहाँ कोन भाषा के इस्तेमाल करै छी? नहि हिन्दी छै, नहि मैथिली छै, आ ओ मुगलैया भाषा छै, तावसीयत, जावल दे, साकिन, सबटा शब्द जे छै ओहिमे उर्दू नुमा पुरान मुगल फारसी के शब्द सब छै। आइ 100 साल के अंतर मे एते जे विद्वान भेलखिन से क्या ने लाठी लऽ के गेलखिन जेकरा बदलि दही? ई सब सरकार भरोसे बैसल छलै। They are all suffering something called Ahilya complex, जे एक दिन राम जी अथिन, ठेहुना मारथिन आ पाथर में से भगवती निकलि जेथिन। नहि नहि, अहाँके बहुत बहुत पैघ बात कहलियै जे शिक्षा नीति तऽ। जी जी, हँ नारायण जी, हँ, कहल जाय। आब देखियौ जे ई सर जे कहलखिन, एकदम सही कहलखिन। हमसब जे कोनो बीडीओ के, एसडीओ वगैरह के जे हमसब आवेदन दै छी, की अहाँके लागैया जे हमसब मैथिली मे लिख के दऽ रहल छियै? एकदम एखनो लोक सब हिन्दी अंग्रेजी मे लिख के दऽ रहल छै। किया हमसब सुतल छी? हमसब किएक नहि आवेदन जे एकटा जो कोनो काजक लेल दी, ओ मैथिली मे लिख के दी? जो हमसब मैथिली मे देबै, जहन बल्क मे ओतऽ आवेदन जेतै, तखन ने ओतऽ ओहो सोचतै जे नहि, एकरा पढ़बै के लेल जे छै से हमरा आदमियों के राखऽ पड़त, ओकर ओकर महत्व फेर इम्पोर्टेंस ओकर बुझऽ लगतै। तऽ जागृति हमरा सबके जमीन से करऽ पड़त। जखन हमसब जहन एहिठाम से जागृति नहि करबै तऽ नहि लागैया जे हमसब बढ़ि सकबै। आवश्यक अछि। न्यायालय के सबटा काज जे छै से अंग्रेजी में होइ छै। राष्ट्रीय शिक्षा नीति अहाँके अंग्रेजी में आयल है। कएटा लोक एकरा जमीन पर पढ़ि कऽ बुझि पाबि रहल छथिन जे ओहिमे की लिखल छै? बिल्कुल बिल्कुल। विमर्श हम आर अहाँ कऽ रहल छियै, जिनका करै के छनि से कहाँ बुझि पाबि रहल छथिन जे राष्ट्रीय शिक्षा नीति में की लिखल छनि हुनका लए, से ओ कहाँ डिसाइड कऽ पाबि रहल छथिन। तैं कहलहुँ जे तेसर बिंदु जे छै ओ सबसँ अहम छै जे जिनका लए ई छनि शिक्षा नीति, नहि ओ एहि चीज लए तैयार छथिन, नहि कोनो एकटा अलग चेतना बनेलखिन हेँ। हुनका की चाही से सम्भवतः ओ कहबो नहि केलखिन हेँ आ नहि बुझि पाबि रहल छथिन। सबसँ पैघ हमरा लगैया समस्या ओतहि भऽ पाबि रहल छै जतय चुनाव कऽ नहि सकथिन जे हुनका मैथिली चाही, अंग्रेजी चाही, हिंदी चाही कि फारसी चाही। एहि बातके चुनाव करै लेल हुनका नहि चेतना तैयार छनि, नहि सामाजिक, आर्थिक, राजनीतिक रूपे ओ एहि चीजके लेल तैयार छनि। तऽ ताहि परिस्थिति हमरा लगैया जे मैटर विमर्श जे छै से बेसी कॉम्प्लिकेटेड जे छै से भऽ जेतै। आर वैश्विक परिवेशमे जे छै से अंग्रेजी हावी छै, नहि हिंदी हावी छै, नहि मैथिली हावी छै, नहि फारसी हावी छै, ओहिमे अंग्रेजी हावी छै। तऽ काफी हमरा लगैया जे एकटा काफी क्लिष्ट भऽ गेलैया जे परिस्थिति छै, काफी क्लिष्ट छै, ताहिमे कहलहुँ। नारायण जी, अहाँ जे छै से किछु कहऽ चाहै छियै एहि विषय पर जे अहाँके क्षेत्रमे बच्चाके मैथिली किया पढ़बाक चाही, ताहि पर अपने जे छै से आखिरी वाक्य की कहऽ चाहै छियै? हम तऽ सब बच्चा से कहऽ चाहबनि जे ओ सब एकदम मैथिली पढ़ौथ, किएक तऽ हमर मातृभाषा छी। ई तऽ एहिठाम सिखबै के तऽ कोनो काजे नहि छै, घरमे ओ सिखेबे करै छथि। जखन हमसब आगू ओ बच्चा आगू बढ़ै छथि आओर ओहि भाषा आओर ओहि ओकर साहित्यके पढ़थिन तऽ स्वतः छै हमसब ओहिमे जे छै से आओर गंभीरता पूर्वक आगू बढ़ि सकै छी। आओर बच्चा सब पढ़ियो रहल छै। किएक तऽ देखियौ जे आब मैट्रिक मे आओर इंटर मे बच्चा सब मैथिली राखि रहल अछि, खूब राखि रहल अछि। हँ, आब ई नीचा वाला जे बात जे पर हमसब डिस्कस कऽ रहल छी 1 to 5 आओर 1 to 8, एहिठाम बड़का समस्या छै जे एहिठाम न किताब छै, न शिक्षक एको बहाली छै। आओर जो हमसब हमरा सनक लोक तऽ मतलब बलजोरी मैथिली मे पढ़बै छी। किएक तऽ हमर हेडमास्टर एक दिन टोकलथि जे यौ अहाँ हिन्दी मे पढ़बै छी? हम कहलियै जी बिल्कुल। हम अहाँ हिन्दी मे किया नहि पढ़बै छी? हम कहलियै जी नहि जी नहि, हम मैथिली मे पढ़ायब। किया अयो ई बच्चा सब कतऽ के छियै? ई तऽ हमरे गाँव अगल बगल के बच्चा सब छी, एकरा जब हम मैथिली मे पढ़ा देबै ई तऽ आओर नीक से ने बुझतै। तऽ हम स्वतः कऽ रहल छी। हम एहि सुननिहार शिक्षको सबके कहऽ चाहबनि जे मतलब कतहु शिक्षक छथि ओ अपन क्लासरूम मे किएक नहि ओ इतिहासो के, नागरिको के, गणितो के ओकरा जे छै से मैथिलीए मे बुझेथिन, की लगतै? जो कोनो कंटेंट छै आओर ओ कंटेंट के हम मैथिली मे बुझेबै तऽ ओहिमे की लागतै? ओ बच्चा आराम से बुझतै। आओर बच्चा के लेल तऽ बढ़िआँ हेबे करतै, हमर समाज के लेल बढ़िआँ हैत, अभिभावक के लेल बढ़िआँ भऽ सकै छै, हमर मातृभाषा के संरक्षण हैत, संरक्षण हैत हम एहिसँ आगू बढ़ि सकै छी। अभिभावक के लेल सेहो किछु कहि दियौ। हमरा लगैया जे पहिल दायित्व जे छै जी, अभिभावकक दायित्व ई बनै छनि जे ओ जरूर ओ एकटा इहो करथि जे अपना गाँव सबके स्कूल मे जाकऽ ओ कनि रिक्वेस्ट कऽ सकै छथि ने जे किएक नहि अहाँ सब जे छै से बच्चा सबके मैथिली मे पढ़बै के लेल अहाँ काज करै छियै, जे कोनो विषय छै ओकरा मैथिली मे पढ़बियौ और बच्चा सबके घरो मे थोड़े गाइड करथिन। आब देखियौ एकटा कल्चर छै जे पब्लिक स्कूल वाला कल्चर सर कहबे केलखिन हँ जे ओ मतलब अंग्रेजी वाला राइम, अंग्रेजी वाला किताब ओ पढ़ि कऽ मतलब विद्वान बननाइ, तऽ ओ हमरा लगै नहि जे कतहुसँ ओ बच्चा सबके जहन अहाँ भीतर प्रवेश करै छियै तऽ ओ कतहुसँ ओकरा स्टेबिलिटी भीतर मे जे छै से ओ एकदम ओ जे कहै छियै एकदम सख्त चीज, ओ सख्त जे हेबाक छै बढ़िआँ से ओ जे जड़ि छै से ओ नहि रहै छै। जे ओकरा अपन भाषा के चीज अपन भाषा के माध्यम से ओ चीज पढ़तै तऽ लगैया जे ओकर जड़ि खूब मजबूत भऽ सकैया, प्रगाढ़ भऽ सकैया। अभिभावको सब ओहिमे ध्यान देथिन, देबाक चाही। कॉन्फिडेंस खूब रहतै बच्चा में, जहन कॉन्फिडेंस रहतै तऽ किछु कऽ सकै छै। एकदम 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 फैक्ट। हीन भावना के बोध नहि हेतै। आ बहुत बहुत रास प्रश्न अछि अहाँ दुनू गोटे से, राज जी आ नारायण जी। प्रश्न हम सब दर्शक सबसँ ली, किछु प्रश्न सब अइ, किछु किछु कमेंट सब अइ, किछु टिप्पणी। राज जी अपने किछु कहऽ चाहै छी आरो? नहि नहि नहि, हम इएह कहै छलियै रहै जे जे बच्चो सब सीनियर क्लास से मैथिली ऑप्शन लऽ रहल छै, बिठा दू लऽ रहल छै, ओ एहि दुआरे लऽ रहल छै जे ओकरा संस्कृत भारी लगै छै। हँ, ओहो किछु हद तक छै बात। मने ऑप्शनल मे गेलै ओ, ओकरा मोन नहि छै पढ़ै के, ओहन सिचुएशन तक नहि आबै के छै। ऑप्शनल नहि छै। अहाँके अपन संस्कृति, अपन कहानी, अपन भाल भोज सब सिखेबाक आ ओ स्कूल से नहि हेतै, ओ घर से हेतै। घर से हेतै। बहुत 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 महत्वपूर्ण बात कहलखिन हेँ। ई लगैया सब चीज के लेल सरकार के तरफ देखनाइ, शिक्षा नीति के इंतजार केनाइ, जैसे अहाँ अपन मातृभाषा सीख सकी। हमरा लगैए बांग्ला जे भाषी छथि तिनका तरफ कनि देखल जाय जे कोन तरीकासँ ओ अपन सामाजिक जिम्मेदारीके, जकरा कहि सकै छियै जे अहाँ एकटा अथी छनि हुनका जे अपन बच्चाके ओ सिखेथिन, तऽ ओकर रक्षा ओ स्वयं केलखिन। सरकारी तंत्र कोनो भाषाके रक्षा कऽ सकै, ई कनि हमरा लगैए जे कनिक स्पेशली सविता जी जखन मैथिली से निकलल भाषा छै ओ जी, our mother tongue is their mother tongue from where they have come out. जेना हमरा सब लेल बांग्ला बजनाइ कोनो प्रॉब्लम नहि छै, मतलब धर से सीख जाइ छै, धर से बाजै छी, आ ओ कोनो एफर्ट नहि लगबै छै अपना धिया पुता के बांग्ला सिखबै मे, नॉर्मल छै ओकरा सबके, नॉर्मल छै। जेना कमी हमरा लगे हमरा अपना भीतर सेहो अइ, जेना हमरा सबके पूजा पाठ या अंत्र तंत्र मंत्र सीखे में दिक्कत नहि होइया, तते जोर से चिचिया चिचिया के बाबूजी सब पढ़े छलखिन हेँ जे एज डिफिकल्ट एज तांडव स्तोत्र कंठस्थ भऽ जेनाइ 8वीं क्लास में बड़ा नॉर्मल छै। धिया पुता सबके मंदिर में देखै छियै केहन श्लोक श्लोक पढ़ि के बढ़िया पूजा तूजा करैत रहै छै, किया ओ आबि गेलै सिस्टम में। आब अहाँ जानि कऽ ओकरा सिस्टम में नहि आनऽ चाहबै तहन केना हेतै? किछु प्रश्न सब लऽ लेल जाय, काफी टिप्पणी आ प्रश्न सब छनि, लऽ लेल जाय। राजी नारायण जी नहि, हम सोचि उगना शंकर कहि रहल छथि बहुत नीक आ सुन्दर आयोजन रहल अछि। किछु नीक नीक वला सबके हम कनि अथी करे जायब, बहुत सराहनीय प्रयास अछि। मातृभाषा माध्यमसँ प्राथमिक, मनोज जी कहि रहल छथि, प्राथमिक स्तर के शिक्षा प्रारंभ भेलासँ बच्चा सबके अपन विषय में सिखबाक क्षमता में तीव्र विकास होयत। ठीक छै, ई बात भइए चुकल छै। प्रश्न हम लै छी, बहुत नीक। यूनेस्को सेहो एहि बात के, सुनीता जी कहि रहल छथि एकदम सही वचन सर। राजन के सवाल छनि, जेना अपने कहलियै जे केहनो स्कूल मुंबई में मराठी पढ़े पड़ैत छै, तहिना मैथिली भाषी क्षेत्र में सरकारी आ प्राइवेट स्कूल में मैथिली अनिवार्य किएक नहि भऽ सकैत अछि? राजी अनिवार्य कऽ सकै छियै, ओहिमे की दिक्कत छै, कऽ दियौ, रूल पास भऽ जेतै। पर की एहिसँ बच्चा के अनिवार्य कऽ देबै तऽ की एहिसँ बच्चा के अहित नहि हेतै अगर ओ अंग्रेजी पढ़ऽ चाहे? मने हम ई नहि बुझै छियै, देखियौ ओहिठाम ओकरा सबके एहि दुआरे करऽ पड़लै जे ओ करिते नहि करिते लोक पढ़ेबे करितै। ओहिठाम अपन अपन मातृभाषाके अहाँ सरकार करियौ या नहि करियौ ओ पढ़ेबे करितै। हमरा एहिठाम तऽ लोगे तैयार नहि छै। तैयार नहि छै, सही कहि रहल छी अपने जी। जी अच्छा, हिनकर छनि राजने के फेर दोसर प्रश्न छनि, खाली मैथिली भाषी नवोदय स्कूल में पढ़ते तऽ दिक्कत हेतै कि दोसरो भाषा भाषी के अपन मातृभाषा में पढ़े छै नवोदय या आन स्कूल में पढ़े छै तऽ ओकरा दिक्कत होइ छै? नहि, ओकरा सबके खाली भाषा पढ़ायल जाइ छै, बाकी विद्या नहि पढ़ायल जाइ छै। साइंस, अंग्रेजी, मैथ ई सब नहि मराठी में पढ़ायल जाइ छै। बांग्ला तमिल में सब पढ़ायल जाइ छै, अथिये में बांग्ला या तमिल में जी। नहि नहि, भाषा पढ़ायल जाइ छै, लैंग्वेज जे छै, लेकिन जे मैथ छै, जे हिंदी छै, या ओकर जे लिखल रहै छै, जेना बांग्ला में लिखल रहै छै मने की की करे के छै, मने 6 के 3 के भाग दऽ लिखल रहै छै, लेकिन 6 3 ई सब जे शब्द सब जे छै ओकरा जे बुझबै छै सेहो बांग्ला में बुझबै छै, लेकिन ओ एतेक रखने रहै छै एज जे काल्हि खन जो भऽ कऽ ओकरा हिंदी अंग्रेजियो में पूछि देतै केओ, ओ सॉल्व कऽ देतै। बिल्कुल, ओ मुँह नहि ताकतै जे पापी की कहि देलक। सहमत छी नारायण जी? जी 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 जी, मतलब ओहिठाम हम अहूठाम हम ई कहऽ चाहब जे अपन भाषा तऽ स्वतः होइत कऽ सकै छी, जँ हम एड कऽ लै छी कोनो दोसरो भाषा और पढ़ि लै छी ओहि संगे संगे तऽ ओ कोनो ओ मतलब बेजा नहि छै कोनो, हाँ ई कोनो गड़बड़ बात तऽ नहिए छै। आब जो हम स्किल आनो भाषा के सीख ली, लेकिन पहिने हमर अपन प्राथमिकता हेबाक चाही अपन भाषा के माध्यम, अपन भाषा के चीज, तकर बाद जो एड कऽ लै छी जो हमरा मे सामर्थ्य अछि। Till the age of 16, your mind is capable of learning 10 languages. Multilingual, yes. जी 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 जी, बिल्कुल, एकदम एकदम हम वएह कहऽ चाहै छलहुँ। जयचंद्र जी कहि रहल छथि, मिथिला क्षेत्र में नेपाल सेहो पड़ैत अछि, की ओहिठाम मातृभाषा के रूप में मैथिली अछि? नारायण जी अहाँके की जानकारी अछि? किछु क्षेत्र में छै, हमरा लगैया सब क्षेत्र में तऽ नहि छै नेपाल में। सब क्षेत्र में नहि छै, किछु क्षेत्र में छै, किछु इलाका में छै। जी जी जी, किछु ठाम तऽ छै। संजय जी कहि रहल छथि, जँ गामक स्कूल में मुफ्त में सरकारी स्कूल में नीक शिक्षा मैथिली मीडियम में हुए आ दोसर स्कूल में अंग्रेजी में हुए तऽ बच्चा कतऽ भेजब? सही प्रश्न छै। अपना अपना मैथिली वाला में भेजब, कियाक तऽ एहिठाम ओहिठाम जे बच्चा जायत सब कंटेंट खूब बढ़िया से सीख लेत, आ अंग्रेजी में सिखबै के लेल ओकरा बहुत एफोर्ट लगबऽ पड़तै, ट्यूशन देबऽ पड़तै, बहुत रास परेशानी घरो में भऽ जेतै। जँ हमरा मैथिली माध्यम से पढ़ायल जायत तऽ ओ तऽ हम बच्चा के अपनो हमसब ओकरा गाइड कऽ लेब ने, ई तऽ बेस्ट हेतै। ई तऽ मास्टर नीक, मास्टर नीक रहतै तऽ कतौ जेतै ताहिसँ फरक नहि पड़तै। हँ हँ जी बिल्कुल, मास्टर मास्टर नीक रहबाक चाही, कंटेंट नीक रहबाक चाही, जी जी, पढ़ाबै के तरीका आकर्षक रहबाक चाही। आइ हम अहाँके बहुत इंटरेस्टिंग एहिमे एकटा बता दै छी। हम प्रेम जी अरुण जी भाई के भेंट केलियनि, हुनकर जे फाउंडेशन छै एजुकेशन लर्निंग के, तो हमरा एकटा बहुत बढ़िया गप कहलनि। हम ब्रीफ ले ले गेल रहियै जे सर करना क्या है, हुनकर जे लोगो अहाँ देखबै वो हम ही बनेने छियै। तो हमरा कहलनि जे इंफ्रास्ट्रक्चर बनाना हमारा काम नहीं है, टेक्स्ट बुक लिखना हमारा काम नहीं है, टीचर बनाना हमारा काम नहीं है, help me create an environment that neither the teacher nor the student will leave the school. एकदम ट्रू डिस्पेंसेशन तहन छै जे अहाँ ओकरा केना डिलीवर करै छियै। जी बिल्कुल, एब्सोल्युटली। अहाँ ओतऽ सिखा दियौ, कोन फरक पड़ै छै ओहिसँ? बच्चा के तऽ दिमाग छै, ओकरा 10 दिन एबीसीडी पढ़ेबै तऽ एबीसीडी कहऽ लगतै, 4 दिन हिंदी क ख कहबै, क ख कहबै तऽ बानर छै, ओकरा थोड़े बुद्धि छै जो की सीख रहल छै। दिलीप जी पूछि रहल छथि, सर गंगानाथ झा के आरंभिक शिक्षा कोन माध्यम से भेल रहनि? एहि कॉन्टेक्स्ट में अहूँ दुनू गोटे के, हमरा नारायण जी के बुझले हेतनि, अहूँ के संभवतः ज्ञात हैत जे गंगानाथ झा और हुनकर बालक अमरनाथ झा के कहल जाइ छै जे भारत में ओहि समय में जते सारा टेक्स्ट लिखने छथि हुनकर सबके अंग्रेजी मानक अंग्रेजी रहनि। ओहि तरीका के अंग्रेजी जे छै से लिखनाइ जे छै से असंभव जकाँ रहै। जी जी, हम देखने छियै हालो फिलहाल में अपनो जीवन में जे हमर सबके इंग्लिश ऑनर्स के परीक्षा होइ छलै मिथिला यूनिवर्सिटी से, तकर कागज प्रेसिडेंसी कॉलेज जाइ छलै चेक होइ लए, आ 33.1% के यूनिवर्सिटी टॉपर होइ छलैया। एकरा 33.1% अबै से यूनिवर्सिटी टॉपर होइ अंग्रेजी में। आ अखनो हमर भाई साहेब ओतहि सबसे लहेरियासराय सबसे पढ़ने छथि, IPS छथि, रोज भोर में फेसबुक पर एकटा ने एकटा अंग्रेज के पोइट के पोस्टिंग कऽ दै छथिन। कथी लए IPS छथि क्या नहि गेलियै, लेकिन दिल से अखनो अंग्रेज छै। तऽ ई नहि कहियौ जे कतऽ के की पढ़लकै, एकटा दूटा तऽ कतौ से बढ़िया भऽ जाइ छै। ओहिमे डिपेंड, ओहिमे सर डिपेंड करै छै बच्चा के छै से ओकर ब्रेन। हमसब बात कर रहल सर, हुनकर केहन छै बेस। हमसब बात कर रहल छियै मास के, गामे गामे जे ओ स्कूल छै जाहिमे बोरी चट्टी लऽ के नंगे पैर भी जाइ छै मिड डे मील खाय लए, हमसब ओहि विद्यार्थी के बात कर रहल। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, एब्सोल्युटली एब्सोल्युटली। ओ तऽ बहुत लोग छै, प्रेम शंकर झा, अपवाद के बात तऽ नहि भऽ सकै छै। हमरो सबके बाबूजी गाँव में पैरे चलि चलि के दिल्ली आबि गेलखिन, ओहि सब जमाना के बात और। जी जी, राजन पूछ रहल छै जे अंग्रेजी मैथिली में दोनों पहिल वर्ग से पढ़ते तऽ की दिक्कत? सही बात छै, सही मॉडल छै। हाँ हाँ बिल्कुल, मैथिली दऽ दे संगे अंग्रेजी दऽ दे, तऽ की दिक्कत छै? अजय झा लिख रहल छथि, नेपाल मिथिला क्षेत्र में छै आर ओतऽ के लोक बढ़िया से बजै छथि, से तऽ ज्ञात अछि हमरा सबके। सुनीता जी कह रहल छथि, आजुक युग में केवल मैथिली से बच्चा के भविष्य नहीं बनि सकैत छै, परंतु मातृभाषा पढ़ाई आवश्यक छै, मुदा जा धरि घर में सब मैथिली नहि बजतै बाजत ताबत किछु नहि भऽ सकैत अछि। मैथिली मुख्य पाठशाला धरे अछि। जी No, if you want to make a career in literature, if you want to make a career in within Maithili as a language, as a support, there is nothing stopping you. Medicine नहि पढ़ि सकै छी। जी जी, मेडिसिन नहि पढ़ि सकै छी, से अहाँ हिंदियो से नहि पढ़ि सकै छी। जी, जो अहाँ बायोलॉजी हिंदी से कऽ के 12वीं कऽ के आ मेडिकल कॉलेज में चलि जायब अगला दिन, तऽ अहाँ पक्का आत्महत्या कऽ लेब। Physiology by Guyton, embryology by Hudson अहाँ नहि पढ़ि सकै छी, ओ हिंदी में नहि बनै छै। अहाँके हिंदी में 12वीं में पढ़ा देत क्रिकेट पिंड, और it's a word for black body. एहिठाम हम ई कह चाहब कि मैथिली पढ़ि कऽ सब किया ने कैरियरो कऽ सकै छी। आब देखियौ, जब हम स्नातक कऽ लै छी मैथिली पढ़ि कऽ, तऽ की हम सामान्य कम्पीटिशन वाला परीक्षा में नहि बैस सकै छी? एकदम बैस सकै छी। हम IAS exam नहि दऽ सकै छी, हम BDO SDO नहि बनि सकै छी। लेकिन एखन बिल्कुल बिल्कुल एखन प्रश्न जे छै से खाली प्राथमिक शिक्षा तक के छै। हां जी जी जी, नहि नहि, ओ जे प्रश्न छलै इहो बुझय के जरूरी छै, इहो बुझब जरूरी छै। अहाँ मानि लिअ मैथिली से आईएएस भऽ गेलहुँ, जो अहाँ चनक चोर खूब चटक विद्यार्थी नहि छी, आ ओहि कैटेगरी में अहाँ जो पॉलिश नहि भऽ पेलहुँ, जो अहाँ एकटा बढ़िया स्पीच नहि दऽ सकलियै, जो अहाँ सेक्रेटरी भऽ के बाजि नहि सकलहुँ, तो अहाँके तेहन सीढ़ी से मलेरिया डिपार्टमेंट में बैसा देत, निकालि तऽ सकै नहि अहाँके, लेकिन अहाँके कहियो ऊपरो नहि उठा देत। जी, गंगेश कुंचन जी के एकटा अथी छनि, मिथिला मिहिर में एहन शब्द संकलन के, जेना नारायण जी कहैत रहथिन अलग अलग अथी के, जबरदस्त अभियान सफल भेल रहे, लोक के ध्यानार्थ कहलहुँ, ओहिसँ आगाँ कतहु सेहो फेर कयल प्रयास एहन प्रयोजन के मने कहब छनि जे करल जेबाक चाही, फेर फेर होय, फेर हेबाक चाही, से कहि रहल छथिन। जी जी, तऽ से जे छै से हमरा लगैया सही कहि रहल छथिन। एहि कमेंट के हम एहि पर दऽ दै छी। ओहिसँ आगाँ कतहु फेरो सेहो फेर कयल जेबाक प्रयोजन। जी बिल्कुल, एकदम ठीक बात कहि रहल छथिन। आर राजन के फेर एकटा प्रश्न छनि, चूँकि राजन युवा छथि, बात पर जोर शोर से लागल छथि एखन, ई सब एकटा समूह छनि हिनकर सबके। मैथिली में पढ़बै तखने ने मैथिली में लिखबै, मैथिली लिखै लेल अबिते नहि अछि तऽ मैथिली में आवेदन केना दी? इहो सब झंझट छै। आ बहुत रास चीज छै जे लोग नहि देख रहल छै। अखन आकाशवाणी दरभंगा छै, what is the percentage of program in Maithili? जी, बल्कि हाँ बीचो में किछु गड़बड़ी भेल रहे संभवतः। जी, बहुत तरह के चीज छै। ओकर प्रयास तऽ हमही सब ने करबै सर, राज सर, एकर जे प्रयास छै मैथिली में कोना हम लिखी, 5 लाइन कोना लिखी, ओ तऽ हमही ने करबै सर। ओ हम थोड़े हमरा अमेरिका से लोग आबि के सिखेतै, ओ स्वयं हम प्रयास करबै ने सर। ई सब लोग के बुझे के काज छै जे ई संसार मार्केटिंग, संसार मार्केटिंग से चलै छै। हिंदी अंग्रेजी के किताब बेचनिहार के मार्केट चलते, आकि अहाँ के 2 टका के पुस्तिका वाला पोथी वाला के चलत, ओ सब नहि बढ़ दै छै। अच्छा, एकटा आर अथी छनि संजय जी के, मैथिली इकोसिस्टम लेल multimedia app, podcast, cinema, story book चाही, सरकार के फंड से आ बाकियो एनजीओ से मदद करत। जी, फेर अरुण ठाकुर के छनि, त्रिभाषा फार्मूला आवश्यक थिक, मिथिलांचल में मातृभाषा मैथिली, राष्ट्रभाषा हिंदी आ विश्वभाषा अंग्रेजी प्राथमिक स्तर से अत्यावश्यक, कारण ई जे वैश्विक युग थिक आ भाषाई अंतर्विरोध उचित नहीं, नीक परिचर्चा। कश्यप माधव के छनि, कर्नाटक में कन्नड़ भाषा स्टूडेंट के पढ़े पड़ते, अपनो सबके स्कूल में किया नहीं कॉमन कयल दिया जाए, सब स्टूडेंट के पढ़े पड़ते। कुसुम ठाकुर जी लिख रहल छथि, नेपाल में द्वितीय भाषा मैथिली थिक। ओ अच्छा। सुभाष चंद्र कहि रहल छथि, माय बाप मैथिली के स्वीकार करथिन? सही प्रश्न छनि, जयराज जी के प्रश्न छनि। आब तऽ घर में सेहो कतेक लोग गाम में नहीं बजै छथि, एकदम ठीक कहि रहल छथिन। एखन हम हाल में देख के एलियै, गाम में हम लोग मैथिली नहीं बाजि रहल छथिन। जी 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 जी। जया जी कहि रहल छथि, नारायण जी जे कहलथि जे ऑफिस में एप्लीकेशन मैथिली में दियौ, ई जे कयल जायत तऽ ठीक रहत, हर ऑफिस में एकटा मैथिली भाषा के जानकार राखल जायत, एक्सेप्टेड हेतै एप्लीकेशन तहन ने, केओ बुझतै तहन ने मैथिली में एप्लीकेशन। नहि, हमरा ओ एकटा लूप में चलि जेतै। आब अनुवादक के जहिया एहिठाम नियुक्ति हेतै तखन एप्लीकेशन पढ़ल जेतै। जी जी, यह दिक्कत है। हाँ, कहते जे हमारे आपने जिस भाषा में लिखा है हमारे यहाँ उसके जानकार नहीं है, तो आपका एप्लीकेशन रखा हुआ है, जिस दिन जानकार नियुक्त करेंगे उसके लिए टेंडर निकलेगा, प्रोसेस होगा, तब जाकर के आपकी भाषा पढ़ी जाएगी। ठीक कहलिए, लेकिन हमरा सबके प्रयास हेबाक चाही ना, वएह दिक्कत। जी जी, हमरा लगे ओकर 2 स्तर पर हेबाक चाही। आब हम सब बात के कंक्लूजन के तरफ बढ़ी, जे हमरा विचारे अपन अहाँ सब अपन अपन प्रतिक्रिया कहब जे ठीक छै, शिक्षा नीति एलैया, नहि हमरा सबसँ पूछि के एलैया, नहि हमरा सबसँ पूछि के लागू हेतै, हमरा लागि रहल अइ, ठीक छै, लेकिन आपस में जे छै से विचार जे हमसब कऽ रहल छी, ओहि विचार में ई स्पष्ट हेबाक चाही जे अंग्रेजी एकटा प्रभाव के भाषा छै, एकटा प्रभावशाली जे छै से माध्यम छै सोशल लैडर में ऊपर चढ़े के, नीक करे के, जकरा अपने सब नीक केनाइ कहै छियै। हालांकि आब ओ दोसर खंड में कहियो विवेचना हेतै जे ओ नीक कऽ कऽ की होइ छै, से जहन आदमी अपन जड़ि से कटि जाइ छै। लेकिन प्राथमिक शिक्षा में बार बार जे छै से अपना सबके ध्यान विमर्श में राखऽ पड़त जे अपने सब मात्र प्राथमिक शिक्षा तक में मैथिली आवश्यक होय कि नहि होय, एहि पर जे छै से मोटा मोटी विमर्श कऽ रहल छी। ताहिमे हमरा लगैया जे एकटा समाज के जे जिम्मेदारी छै, माय बाप के जे जिम्मेदारी छै, घर के जे जिम्मेदारी छै, ओ ओहि अथी में जँ नहि बनाबै छै, परिवेश नहि बनाबै छै, तऽ हमरा लगैया जे सिर्फ सरकार में अगर अहाँ प्राथमिक शिक्षा में मैथिली आनियो दै छियै, सपोज एक एक मिनट के लेल आबि जाइ छै। आर अगर अहाँ घर के वातावरण हिंदी या अंग्रेजी जेना भेल जा रहल छै ओ भऽ जाय, ओकर की लाभ छै अहू पर सोचऽ पड़त। कतेक लोक जे छै से चाहि रहल छथिन मैथिली स्कूल, अहू पर सोचऽ पड़त। आओर ओ मानस केना तैयार करबै अहू लए सोचऽ पड़त। ओ आवश्यक छै कि नहि छै अहू पर सोचऽ पड़त। राज जी। बिल्कुल। आ पढ़ेबे तक नहि छै, अहाँ मैथिली 5वीं तक पढ़ाउ कि 12वीं तक पढ़ाउ, कोनो प्रॉब्लम नहि। ओकरा अपना अंदर में इन्वाइव करियौ। अहाँके स्कूल के जे फंक्शन हैत, एनुअल डे हैत, 26 जनवरी हैत, 15 अगस्त हैत, ओ सब जे छै ओ सब मैथिली में हेबाक चाही। जो गाम से फाँप बैसतै। दुर्गा पूजा, दुर्गा पूजा सर, दुर्गा पूजा में जते कल्चरल अथी छै, अहाँ देखियौ ने जे टैगोर के सबसे बेसी बंगाली बच्चा कखन पढ़ै छै। जखन अहाँ ओ सबके अपना अंदर में लेबऽ लगबै तखन जाकऽ भाषा बढ़तै। जी जी जी। जेना जेना ओ जेना बंगाली भाषी दुर्गा पूजा तऽ ठीक छै अपनो सब मनाबै छियै, ओहो सब मनाबै छथिन, लेकिन हुनका सब सबके जे एकटा सोशल सेक्रेट छै, कियाकि पूजा पाबनि तिहार तऽ एकटा सोशल सेक्रेट छै, ओ तऽ कोनो अथी छै नहि, रिलीजन छै नहि, तऽ ओहिमे जहन ओ सोशल सेक्रेट के करैत करैत ओ जे कल्चरल पार्ट के कतेक मजबूती से ओतऽ जे छै से आनै छथिन। आ बाल बच्चा सबसे बेसी टैगोर पर कॉम्पिटिशन, कविता पाठ, ई पाठ ओ पाठ कथी में करै छै? दुर्गा पूजा लए तैयारी करै छै। भरि साल ओ सब जे छै से माय बाप पढ़ाबै छथिन आ बच्चा पढ़ै छै जे केना परफॉर्म करतै ओ। तऽ अपन समाज के बीच एहि लए तऽ कोनो राज्य सरकार अनुदान नहि दै छै, कोनो राज्य सरकार ओकरा कम्पलसरी नहि करै छै। ओ जे एकटा हमरा लगैया जे कम्युनिटी के जे अपन नेटवर्क छै, अपन जे समझ छै, चेतना छै, जाहिसँ ओ अपन भाषा के, अपन संस्कृति के, अपन जे हुनकर नॉलेज ग्रंथ छनि ओकरा सबके जे रेलेवेंट बनाबै छै, ओ ओहि कम्युनिटी के अपन प्रयास छै। ओ मैथिल में कतऽ अइ? कएटा बच्चा के विद्यापति पढ़ाबै छियै? आ पढ़ै ओ ओ आगू नहि बढ़लै या विद्यापति या बहुत रास मनबोध मे रहि गेलै, मने ओकरो कोनो नव इंटरप्रिटेशन होय, ओहिमे कोनो नव गप होय, ओ सब नहि छै। ओही भाष ओही सुरताल मे चलि रहल छै, ओ घिसिया रहल छै, कोनो एक्सपेरिमेंट नहि छै। हँ, अपने ई कए बेर ई बात कहै छियै जे हमसब जे छै से नव अथी से नहि भए पाबि रहल छियै। एकदम सही कहै छियै जे ओ नव प्रयास जे छै से कएटा भऽ रहल छै, जाहिमे हमसब नव तरीका से जे छै से अपन भाषा के बेसी आकर्षक, कियाकि जहन एखन अहाँ जे संक्रमण के दौर में रहि रहल छियै, ओहि संक्रमण के दौर में तऽ अहाँके जे छै से अपन खोल में मुड़ी छुपा लेला से किछु नहि हैत। बहुत रास एहन ऑर्गेनाइजेशन अछि अहाँके कोइलख दिस, सरिसोपाही दिस, जे सब अखनो मैथिली में नाटक खेलाइ छथि। जी जी। ओकरा कहाँ हम आनि रहल छियै स्टेज पर, बड़का स्टेज पर नहि आनि रहल छियै। राजी, एकटा आर बहुत पैघ बात, जे सबसँ पैघ बात ई जे बाल साहित्य के अहाँके ओतऽ जे छै से लिखल कतऽ जा रहल अइ, कतेक लिखल जा रहल अइ बाल साहित्य, अहाँ कतऽ लिख रहल छियै? ओकरा लए सिनेमा, अपने बच्चा के जहन हम पहिल बेर मने कम्पलसरी बनेलियै घर में जे तोरा सबके मैथिली बाजे पड़तौ, तऽ हमरा पूछने रहए जे ओ टीवी पर जे छै से एतेक सुन्दर सुन्दर कार्टून देखबै छै, अपन भाषा में हमरा तो कार्टून देखो। हम कहलियै नहि, कार्टून नहि छै, ओहिना तरह करऽ पड़तौ। ओ तऽ बहुत दूर भऽ गेलै। जते मिथिला पोर्टल छै, चाहे ई समाद होय या ई होय, कते मैथिल जाइ छथिन ओहिपर? एकदम सही कहलियै। एते मिथिला किताब निकलै छै, न्यूज़पेपर नहि छै। What kind of support you got? They had to close down. Yeah, true. तऽ हमरा नहि बुझाइया जे खाली चिचोरी करे दुआरे तऽ हमसब बैस के ई सब गप कऽ सकै छी। अंतर अंतर मन से हमसब कतौ तैयार छी जे नहि एहि लए किछु कयल जाय। बहुत पैघ बात कहलियै, बहुत सत्य बात कहलियै, हमरा लगैया आइ कटु छै, लेकिन छोट शुरू करू ने। मने हे हमरा इलाका में हिंदी में बोर्ड नहि लगतै, मैथिली में लिखऽ पड़तै। स्कूल सब में पोस्ट कार्ड दऽ के कहियो लोक के मैथिली में। हमरा लगैया राजी या नारायण जी दुनू गोटे जे कोनो चीज के अनिवार्य बनाबै से बेसी आकर्षक बनेनाइ जे छै से। जी जी। अनिवार्य जखने बनेबै लोग भागि जेतै। भागि जेतै। ओ भऽ गेलै, ओ भऽ गेलै, थोपुआ भऽ गेलै। थोपराइ से नीक छै जे ओकरा जे छै मतलब एहन बनाबी जे ओ स्वयं ग्राह्य भऽ जाय, ओ मतलब ओ लऽ ले। आब जेना एहि संदर्भ में बात जोड़ै छी। आब हम भागि जाउ। बच्चा बच्चा ओकरा पाछू भागे नहि, हम सब समाप्ते कर रहल छी, अहाँ भागू नहि बीच। बस बस एक बस एकटा बात करै छी। अपने बाल साहित्य केलियै तऽ बाल साहित्यक जे छै ने से लिखा रहल छै, लिखलो गेल छै बहुत, लेकिन ओ हम एकटा दै छी तर्क जे लिखै वला पर जे केना होय बाल साहित्य होय, जे मतलब बाल साहित्यक लेल सबसँ पहिने बात छै बाल मनोविज्ञानक जानकारी हेबाक चाही, जे मतलब ओकरा बच्चा कोन परिवेश मे रहै छै ओहि परिवेशक जानकारी। बच्चा की खाइ छै, बच्चा की पीबै छै, बच्चा के की नीक लगै छै, बच्चा की गबै छै, बच्चा कतऽ रहै छै, बच्चा कतऽ पढ़ै छै, बच्चा के मतलब कोन कोन एक्टिविटीज नीक लगै छै। ई जखन सब चीज के अहाँके समग्र में जानकारी रहत और ओकरा अहाँ जब चाइल्ड साइकोलॉजी से जोड़ के देखबै, तखन जे अहाँ ओ साहित्य लिखबै तऽ ओ बाल साहित्य जाकऽ ओकरा छै से ई नहि लगतै कि जे हम पढ़ी ओ, बल्कि ओकरा पढ़ि लेत, ओकरा ओ बेर बेर पढ़त, बेर बेर देखत। अहाँके ई कहू जे देखबै अहाँ यूट्यूब पर किछु राइम्स के अहाँ देखियौ जे कई मिलियंस पे छै, किया छै? तऽ ओ बल्कि ओकरा ओ जे छै से ओतऽ ओ एहि दुआरे नहि देखै छै, ओकरा नीक लगै छै, ओ बेर बेर एक एक जे प्ले बेर बेर प्ले करै छै। अंग्रेजी स्कूल के बच्चा सब ओ जे कार्टून देख रहल छै, सिंगोंग या रामायण देखलकै हिंदी में, आ तहन जहन मोहल्ला में ओकरा से खेलाइत देखिए तो ओ सब कहे तुम मेरे आगे से हट जाओ, देखो कष्ट आने वाला है, ना? ओकरा सबके भाषा जे बदलऽ लगलै, केना भेलै? प्लेफुल। अहाँ जब ओ नहि करबै, जहन हम ओहि बच्चा के जीवने में नहि छियै, तहन ओकर चर्चे जी ठीक छै। ई ध्यान राखऽ पड़तै, बाल साहित्यकार सबके राखऽ पड़तै जे ओकर एकदम ओ ओहि चीज के ओकरा नीक लागे, आकर्षक होय और ओ सुग्राह्य होय, कतौ से ओ ई नहि लागे कि पढ़ऽ पड़त। जखने बोलबै पढ़ऽ पड़त, बच्चा नहि पढ़तै, गारंटी छै। हमरा लगैया जे बाल साहित्य जिलेबी जकाँ हेबाक छै, जेना अहाँके गोल गोल जिलेबी रहै, एहि पर जे छै से गोल जिलेबी पर हमसब वार्ता के जे खत्म करै छी। दुनू गोटे के बहुत बहुत आभार, बहुत आभार। हमसब फेर से जे छै से बात करब, ठीक छै? बहुत आभार, प्रणाम, नमस्कार।